प्यार करने वालों को जब जब दुनिया तर पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, कुछ भी कर ले दुनिया की। आया बादल छाए। कतौ नजर नहि आबि रहल छै। कोई बात नहि, आबिते हेतै की। हमरा बुझाइए कि शायद ओकर माय कोनो काम आर रहा देलकै। जानू। बाबू। सोना। दादी। कते टाइम लगा दै छियै अहाँ अभी में? अच्छा, हम लगा देलियन टाइम? तऽ के लगलकै? पीछे कहाँ एलियन कि हम एलियन? अच्छा, हम अहाँके ओ बिस्बिट्टी में इंतजार करै छली। अच्छा। लेकिन अहाँ खेत में छियै। हाँ, हम बोलायब कतौ, अहाँ चलि जायब कतौ। तऽ की करी? पता चलतै कि जे हम खड़े रहबै आ कोई और लोग अहाँके चलि जायत। हाँ, तब आओर सब कहू ने। की कहू, अहाँके बगैर हमरा एको पल नीक नहि लागैत रहैए। केना केना कऽ हम घरमे रहै छी, 2-4 घंटा बिताबै छी, से हमही जानै छी। अरे उहे हाल तो हमरा है, जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा, उहे हाल हमरा छै। हमहूँ अहाँके बिना एक पल भी नहि रहि सकै छी। पता नहि कौन सा जादू हमरा पर चला देली। अहाँ पर? हाँ। प्यार वाला जादू। जादू गजब के दिल पर चलेलो, एक नजर में आपन बनेलो, एक नजर में आपन बनेलो, सजनिया हो अहीं के हम भेलो दीवाना, सजनिया हो अहीं पर भेलो दीवाना। पता नहीं कौन सा जादू लगा दिले, कौन सा रोग लगा दिलिए, यहाँ के बिना हम रहिए नहीं सकै छी। अहाँ पर हम दीवाना भेल छियै, पागल भेल छी। इहे तऽ हम चाहै छियै जे अहाँ हमरा लेल पगलायल रहू, दीवाना बनल रहू, ताकि कोई अहाँके दोसर नजर नहि आवे। तऽ हमरा पता है, सुबह सुबह हम अहाँके सपना देखलियै। अच्छा। हाँ, आ जखने सुबह सुबह उठलियै तऽ हम बुझि गेलियै कि अहाँ हमरा याद केलियै। हाँ। पक्का अहाँ ई सपने हेबै कि जे हम मरै वाला छी? हाँ, जा जा जा, केहन बात कहै छियै? अरे अहाँ किया मरबै? मरतै अहाँके दुश्मन। अगर अहाँ मरि जेबै तऽ अहाँके बिना की हम रहि सकै छियै? आँय? एहन बात नहि बाजू, हम अहाँके छोड़ि कऽ कतहु नहि जा सकै छी, ने मरि सकै छी। अच्छा। हाँ। अरे आज सुबह जब मैं जगा, तेरी कसम ऐसा लगा कि तूने मुझे याद किया है, कि तूने मेरा नाम लिया है। ओ तऽ हम सुतै आओर उठैत दुनू टाइम अहाँके याद करैत रहै छी। एहन कोनो राति नहि होइ छै कि जे अहाँके नाम लऽ कऽ नहि सुतै छी। एगो बात कहू? बोलू ने। अहाँ हमरा धोखा तऽ नहि देबै? की बात कहि रहल छी? अहाँके बुझा रहल यऽ कि जे हम अहाँके धोखा देब? आँय? से है एहि दुआरे कि हमरा तुरियाके जे लड़का सब छै ने, कहै छै कि शादीशुदा औरत से तू प्यार मोहब्बत नहि कर, जब तक ओकर पति नहि एलहो ने तब तक तोरा से प्यार मोहब्बत करै छै, ओकर पति चलि एतौ ने तऽ तोरा छोड़ि देतौ। एहन किछु नहि होइ छै। देखियौ, जरूरी नहि रहै छै कि जे हर शादीशुदा औरत धोखा दै छै। धोखा तऽ कुमारो लड़की दऽ सकै छै। से बात तऽ छै। लेकिन शादीशुदा औरत जते प्यार करै छै ने दिलसँ, ओते कुमार लड़की नहि कऽ पाबै छै। भले पति ओकरा साथ रहो या चाहे नहि रहो। देखियौ, अहाँ एक बेर हमरा कहि देलियै जे अहाँ अपना पतिके अहाँ अपना पासमे नहि रखबै, तऽ हम ओकरा जेना भेलै तेना फुसला कऽ पढ़ा कऽ भेज देलियै बाहर। आओर ओ कतेक दिनसँ छटपटा रहल छै जे हम गाँव आयब, गाँव आयब, लेकिन हम कहलियै अगर हमरा बात काटि कऽ अहाँ गाँव अयबै तऽ हम घर छोड़ि कऽ भागि जायब। सचमे एते चाहै छियै अहाँ हमरा? तऽ एते हमरा से प्यार करै छियै? हाँ, बहुत। सचमे? सच। कसम खा के कहो, दिल लगा के कहो, हाँ कहो न कहो कि हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। ई तऽ पूरा गाँव जानै छै कि हमरा अहाँसँ प्यार छै। अच्छा, ई प्यार हमेशा रहते, जब तक जिंदा रहबै ने तब तक बस। हम कोइ अहाँके हमरा- और अहाँ हमर। हमरा अहाँ से कोई अलग नहीं कर। हँ, बस कान भरे वाला से सावधान रहो, बुझलिए? एहि दुआरे कि जब जब दू गोटा प्यार करै छै ने, तऽ बीचमे एकटा दोगला कुत्ता कमीना चलि आबै छै जे कान भरि देत, हमरा बारेमे कुछो कहि देत, अहाँके बारेमे हमरा कहि देत। तऽ ई सबसे सावधान रहब। अहूँ नहीं सुनब केकरो बात। केकरो अहाँके खातिर अगर हमरा घर छोड़ऽ पड़तै ना, हाँ। तऽ ओ न बतेतै तऽ हम घर छोड़ि देबै, लेकिन अहाँके नहि छोड़ि सकै छी। ठीक छै। कहली कि कोइ देख लेतै तऽ की कहतै? आइके लिए बस इतने, फेर काल्हि भेंट ठीक करब। की बाय। केहन जमाना चलि गेलै से न जाने। बाप रे, गाँव घर के घिना के छोड़ देलकै। कनिया, की बाजै जाइ छह जे केहन जमाना चलि एलै? जमाना तऽ कते बढ़िआँ छै। हाँ। की भेलै? काकी, ई बात तऽ सहिए कहलखिन। जमाना तऽ ठीके चलै छै, लेकिन आदमी सब खराब हो जाइ छै। आदमी नहि नीक छै, जमाना उएह छै। हाँ, सहिए बात कहलखिन। धरती माटि के रहै, आब की सोना के भए गेलै कि माटिए के माटिए धरती छै? छै। हाँ। हैं? कहलियनि की काकी, गाँव घिनायल छै से हिनका पता नहि छै? हमरा नहि कोनो पता, नहि था पाबलियै। कहब तहन। गाँव मे रहि के की करै छथिन? काम पछा लगल रहै छै कनिया, बूढ़ सूढ़ की ओते हम ओहि पछाड़ लगल रहब? हमहूँ सब तऽ सुनबे करै छियै, जहाँ निकलै छियै ने टोला आर पर, तऽ सुनलियै ई बात। एहन एहन कांड करै छै ने गाँव घरमे जे मत पुछथिन। के उठेने छै कांड कनिया? ओ नहि छै घंटी बुढ़वा? हाँ। ओकर पुतहु जे छै शनिचरी। हाँ। तऽ मंगला संगे फसल छै। हाँ, घंटी बुढ़वा के पुतो मंगला में फंस हाँ। गेला? काकी, कहै छियनि कि बेटाके छै परदेश मे भेजल आ अपने रहै छै घर पर। घंटी बुढ़वा के बेटा तऽ बाहर में रहै छै, परदेश में। हाँ, तऽ वएह तऽ हमहूँ कहै छियै। अपने घर पर बुढ़वा रहै छै आ पुतहु मुँह मारै छै दोसरा से। बेटाके देखी नहि चाहै छै ओ मंग जे छै। ओकर पुतो? ओकर पुतहु, हाँ। अपना अपना घर वाला के देखऽ ने से सोहाय नहि छै, आ लोक के घर वाला लोग बेटा सोहाय छै। हाँ, तऽ ओ मंगला हैं? बड पियरगर, बड सुन्दर छै, आ लेकिन ओकर से बड खराब हो गेल छै, आ बुझलियै? बाहर में अपन से बड़ अदला आ उ बड़ सुन्दर। ओकर बेटा के जे फोन आबै छै, बुढ़वा के बेटा के, हाँ। तऽ मौगी बात नहि करत, झगड़ा लड़ाई कऽ के फोन राखि देत। घर वाला के? घर वाला। आ ई बड़ आ ई प्यार। हाँ, ई जखन एकरा पर तऽ ध्यान रहै छै हमेशा, तऽ वाह। घर वाला पर की ध्यान करतै? देखऽ तऽ ई कनिया। बढ़िया काम करै छै, कते गाँव घर के हिमता। ए, उ छोड़ा कामे कोन करै छै? भरि गाम टहलबारी कढ़ीबा, आ घर वाला ओकर टका पर सुते वाला, आ से घर वाला नहि सोहाय छै आ उ सोहाय छै। ओ फुटपाथ पर घूमै छै तऽ ओ बड़ फूट नीक। फाट जे छियै। हाँ, ओ सब खेलरा छै, बड़ नीक छै, बड़ पसन्द अच्छा छै। एना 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 जे गाममे करतै, नीक वाला बात छै? तऽ तें ने नीक कहलियै। लगै छै? सबके घर बिगाड़ के राखि देतै। बिगाड़ि देलकै की? बुढ़वा तऽ भेटबे नहि करलै। एकेटा से आदमी बिगड़ै छै आ एकटा आदमी से लोग सुधरै छै। एहि तऽ बिगाड़ि कऽ नाश कए देलकै। तऽ ओकरा देखियौ, 30 दिन 30 राति देखतै ने लोग, तेहन के पेलतै ने गौआ जे बापसँ भेंट कराते नाना गामके पेड़ा देखा देतै। ई बात बुझलह? देथिन। घंटी बुढ़वा मिलतन ने छूतहर तऽ सब कहथिन। सैटा यऽ गाममे। घंटी बुढ़वा के कहि देथिन। हमरा तऽ भेटतै ने घंटी, हाँ। ओकरा तऽ केहन बात कहबै ने जे पताल से खसते धरतीमे चोट नहि लगतै, तेहन बात कहबै हम घंटीके। घंटी नाम घंटी अच्छा भए गेलै घंटा। कनिया, हे कनिया, कनिया, देखियौ, देखियौ, बाप रे बाप, एहि जनानासँ तंग आबि गेल छी, तंग आबि गेल छी। छौड़ा ओहिठामसँ बार बार फोन करैए, आँय, आ कि कनि ध्यान दिहक, कोनो चीजके दिक्कत नहि होइ, लेकिन एहि जनानासँ एकदमसँ परेशान भऽ गेल। बिना कहने कतऽ चलि जाइ छै, कतऽ चलि जाइ छै पता नहि। आइ आबऽ दहक, आइ नहि छोड़। हे हे हे, एम्हर आब, एम्हर आब, एहिठाम आब। की भेलै? ई सासुर छ कि नैहर छ तोहर? जा, सासुर छियै। सासुर छ? हाँ। तू बेटी छह कि पुतोह छह? पुतहु छियै। हम के छिया? ससुर छथिन। तऽ ससुर छिया? हाँ। हैं? तऽ बिना ससुर से पूछने तो जे घर से जखन मन होइ छ आ नैहर जकाँ बेटी जकाँ जे है से घर से बाहर निकलि जाय, लाज शरम नहि होइ छ? बाबूजी, पर्दा पोस करे ले जेबै तैयो हिनकरा से पूछे के जेबै। हाँ। अच्छा, पर्दा पोस करै ला? आँय, ई तोहर बाप बना देने छै? ऐ ई ई हमरा नहि आँय? बाथरूम में शौचालय में नहि होइत रहैया, महकैत रहै छै। अच्छा। बुझाइ छै हौज जन भरि गेलै हन। हाँ, तऽ हौद भरि गेलैया ने, तऽ हमरा लेल नहि भरलै, तोरा लेल। आ यदि मानि कऽ चला तऽ नाकमे रुइया ठुसि कऽ ओहिमे जायल करऽ, बुझल? नहि, हम ई आदत सब छोड़ि देल करऽ, बुझल ने? एक बात कहथिन बाबूजी, ई ससुर छथिन कि से थोड़ी छथिन? आँय, ससुर छथिन तऽ ससुर जकाँ बोलथिन, ससुर जकाँ रहथिन। ई सियान है तऽ बात बात में टॉर्चर नहीं करल करथिन हमरा। अच्छा, ए, तऽ नहि ससुर तऽ छियै तऽ चलता। तोरा तू नंगटे नचबा तऽ हम नंगटे नचा देबा। आँय, नंगटे नचा देबा। नंगटे तऽ ई नचै छै। आँय? नंगटे तऽ ई नचै छै। हम नचै जे छियै। लाज शरम नहि होइ छै आँय? ने ओकर अथी। जा। पुतहु के माने हर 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 हमरा हर लाज शरम नहि होइया? खोचा रही से। हे, जमाना नीक नहि छै। लोक की कहतै? घंटियाके पुतोहु जे छै से जाइ छै गाछीमे झाड़ा फिरै लए, हमेशा जे छै घरसँ निकलि कऽ आ भूलैत रहै छै, आँय, 10 आदमीसँ बतियाइत रहै छै। है, नीको रहबह ने। हँ, तऽ आइ काल्हिके जमाना बड़ खराब छै। हमरा जमानासँ लेना देना नहि छै बाबूजी, ठीक ने? हम केहन छियै, हमरा की करैके छै, हम केना खुश छियै, केना दुखी छियै, केना सुखी छियै। अच्छा। केना सुतैके छै, केना उठैके छै, केना घुमैके छै, केना रहैके छै, हमरा अपनासँ मतलब छै। दुनियाके की छै? दुनिया नीकोमे हँ हँ आ खरापोमे हँ हँ। दुनिया जे नहि शुरू भऽ गेल। हँ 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 हँ, ओना नहि करै छै, किछु देखै छै तकरा बादे करै छै। देखैत रहतै ओना, दुनिया के आँय? काम छियै देखनाइ आ हँ मे हँ, हँ मे हँ, नहि मे ना मिलै। देखऽ कनिया, हमरा ओहि सब बहस नहि छै। हम नहि- हमरा एते टेंशन नहि देल करथिन से हम कहि देलियै। तोरा टेंशन नहि दै छियह, तू हमरा टेंशन दऽ रहल छह। हिनकरा ज्यादा आँय? अगर टेंशन हमरा से होइ छै तऽ नहि हेतन तऽ गाँव छोड़ि कऽ चलि जेथिन कोनो मठ पर। अच्छा, राम राम जपथिन अपन। यानी हम हाँ। चलि जाउ एते सम्पति अर्जल? हाँ। आँय, हम चलि जाउ, तू आइए रह घरमे। कोई आँय? बात नहि, हम एलियै ने आइ, हम सारा सम्पत्ति के ओहिना नचा देबै, सब सम्हारि लेबै, हिनकरा लग कुछो नहि खलतै, चलि जाथिन जहाँ अच्छा, जेथिन। सब सम्पति तू सम्हारि लेबाक आ हाँ। हम चलि जाउ राम नाम करै लए? हाँ। राम नाम करै लए कहि देलियै हँ। हमरा बेसी पारा नहि गरम करऽ, बुझल ने? हमरा बेसी टेंशन लेबह तऽ ई नहि बुझबह जे तू पुतहु छह, हम लठियाबा जुतियाबऽ लगबह हम। जे दिन लठिएतै जुतिएतै ताहि दिन करेज पर चढ़ि कऽ छातीके छिपाठी हिला देबै हम पुतहु। छिपाठी हिला दिअ। हमरा घर भर के लोग तोह के जानत रहे, हमर मम्मी पतोह तोह के मानत रहे। हाँ, किया नहीं ये मंगला बउआ केकरा पुतोह मानै की छै? भुटिया भौजी, प्रणाम। हाँ, खुश रहो। कहाँ रहै छियै? देवरो सब पर कम से कम ध्यान दियौ ने। हम देर पर हैं? किया ध्यान देब? हमरा से नहि जे अहाँ पर जते ध्यान देब ओते से पर देब तऽ नीक रहत। ये मतलब कहै के मतलब कनि हालो समाचार पूछे से गेलै से कहै छी अहाँके। हाँ, तऽ अहाँ भेटबे कहाँ करै छी जे हम हाल समाचार अहाँके पूछ। देखियौ तऽ आइ भेटलियै ने। कतेक दिन के बाद आइ नजर अबै छी हमरा। तब आओर सब कहू भौजी। हाँ, आओर सब हमर ठीके छै। एकटा बात कहू भौजी? हाँ। लेकिन अहाँके देखै छी तऽ कखनो कखनो हमरा हँसियो लागैत रहै। कथी लए? कि अहाँ एतने टा छी आ भैया छै हमरा एते टा। हाँ। पता नहि केना की करैत हवे से हम सोचैत रहै छी। अहाँ ओनते सोचैत सोचैत अहाँके जा, दिले जा। कटि जायत। से तऽ बुझलियै। हाँ। अच्छा बुझि गेलै, ओ तऽ केनाहितो भऽ जाइ छै, लेकिन चुम्मा लैके बेरमे तऽ सीढ़ी लगाबे पड़ैत होत। सीढ़ी लगाबै चाहे बाँस लगाबै, ओहिसँ अहाँके की मतलब? लेकिन लऽ लै छै या एना कऽ के बैठ जाइत होत, झुकि जाइत होत। हम ने की कहलहुँ, जेना मोन तेना हमर सएह छै, हम ओकर बहू छियै। दोसरा जगते हम कोनो दोसरा लग थोड़े जाइ छियै। अच्छा छोड़ू, खैर की बात कहू, कुछो कहे वाला छलियै हमरा? तऽ कहब ने। की कहू ने? बियाह शादी किया नहि करै छियै? करबै, कोनो लड़की सब भेटबे नहि करै है। कोनो बढ़िआँ सुन्दर लड़की स्मार्ट भेटतै ने तकरा से हम बियाह करब। बियाह करब तऽ कोनो अहाँ सबके भोज नहि खियाएब? जरूर खियाएब अहाँ सबके हमरो भोज। पता छै जे केना भोज खिएबै से। अहाँके पता बुझलियै? है? कते पता छै भोज केहन खिएबै गाँव घरके लोकके। है तऽ खिएबे केना, जकर खाइ छै तकर तऽ खिएबे करबै। हँ तऽ खिएबै मंगनी के। हँ। ओ मंगनी नहि खिबै छै, केकरो आगे खाल छै तऽ पीछे से कोइ खिबै छै। आ लेकिन खिएबो नहि अहाँ करबै, हम बुझै छियै। है। समझलियै? अहाँके लड़की पसन्द एबे या अहाँके मोन या ओकरे से बियाह करैके तऽ ओकरे से कऽ लेबै। हमरा मन है ओकरे से बियाह करे, केकरा से ये? अरे चुप झाँप के नहीं बोलू, जेना लगै छै कि दुनिया में पते नहि छै केकरो गाँव घर में। जा जा यहाँ बाजबै तब ने हम बुझबै केकरा से। घंटे बुढ़वा के पुतहु से। हट, हट, ए, हाँ, ई की बात बाजै हाँ, तऽ छियै? छेद देलक। उल्टा पुल्टा बात हमेशा छेद बजते देलक। घंटी बुढ़ा के पुतहु से। हमरा हाँ? ते दर से जे मजाक उड़ल छै तऽ हमरा किया ने सना अहाँ के छेद देलक। मजाक उड़ेने छै बुझलियै? कना झूठ फूस के कोनो बात पर ककरो इल्जाम नहि लगैयो, बुझलियै ने? ई सब बात गलत है यहाँ के। झूठ फूस ना छै, ई सच्चे बात छै। सच्चे बात छै। सच्चे छै। मग के से परदेश में रहै छै, अहाँ ओकरा बहु पुतहु लगन ओकरा बहु लगन मुँह मारल जाइ छै। हाँ हाँ, अहाँ सब ओनाहिते शक के बीमारी धेने है, बुझलियै? ओ भौजी लगते कनि हाँ हाँ ही ही कऽ लेलकै, देवर भऽ जाय तऽ कहतै ओकरा से फंसले छै। शक वाला बीमारी तऽ हमरो से हंसी मजाक कऽ लेलियै, की भेलै? की भेलै? तऽ फेर हमरा दुनू अहाँ दुनू के देखते दोसर तेसर तऽ कहतै ने। से कहे ने आँखि के लोग अथी जे आदमी चलै छै आगे पीछे आ दाएं बाएं जे चलै छै तऽ ओकर आँखि में धूल थोड़े झोंकल छै जे ओ केना मजाक करै छै। अहाँ के लग है कि हम ओकरा से फसल रहबै? हम एती हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा स्मार्ट सुंदर छियै कन, हाँ, आ ओ शादीशुदा औरत है, ओकरा से हम केना फंसि जेबै ये? हाँ, तऽ पता नहि अहाँके की कऽ देने आ अहाँ ओकरा की कऽ देने। हमरा की करत? आँय? बुझलियै ने? कहे नहि, कुछो से कुछो बाजे लागै छै। बाप रे बाप, एना एना जे गाम घरमे लोक करतै नीक वाला बात छै के घंटी बुआ गोर लगै छियौ। खूब नीके रहू। की हाल चाल? बड़ बढ़िया, अपन कहू। अपनो नीके छै। हँ अपना तऽ नीक नहि यऽ। हमरा नीक ओ नहि बात यऽ। तऽ नहि कहू जे हमरो नीके छै। हे, तऽ बेकार भऽ जायत। ठीक है, हमरा कमी अछि। हैं, बेटा बाहर कमाइए, हैं, 2-4 बीघा जमीन अछि से बटैया लगा देने छियै। हैं, बाड़ी झाड़ीमे साग सब्जी लगबै लए जे छै से 5 कट्ठा जमीन हम अपने करै छी। हैं, तऽ हमरा कमी कथीके? बेटा भेजैए, 2 प्राणी छी, एकटा हम छी, एकटा हमर पुतोहु भेलै, 2 आदमी जे मन होइए टहकबै अबै छी, खाइ छी, रङ्ग बिरङ्गक छी। तऽ हमरा पुतोहु के सन कए देने छियै, दबाल बना देने छियै, रंग पुतोहु के इज्जत करै छी। नहि नहि इज्जत नहि इज्जत करै छी तऽ इज्जत जकाँ बात कयल करू। सनका देने छै तोरा घरमे गेलौ हँ सन कैला। अहिटा के पुतोहु यऽ और भरि गाममे पुतोहु नहि छै लोकके। कथी केलकै हमर पुतोहु? कथी केलकै? बंडोली करैया हमरा पुतोहु बंडोली, भरि गाम टहलबारी, लोकके आँखि सियल छै, आँखिमे आँखि जाम होइ छै लोकके। कथी सियल छै? कथी केलकै हमर पुतोहु? आँय आँय करै मतलब हमरा घरके तरक्की तोरा सबके नहि देखल जाइ छौ। ए बाहर जे जाइए पुतोहु की करैए से अहाँ नहि देखै छियै? अहाँके आँखिमे कथी रतौनी लगल यऽ? कथी करै छै हमर पुतोहु? आँय ककरो बाड़ी झाड़ीमे गेलैया आ कोनो चीज तोड़ै लए की? ओते लाथ लगा कऽ बात नहि बजै। लाथ लगा पुतोहु दौड़ैया छोक केने यऽ मंगला पर। ए जे बजल से बजल। मंगलामे फसल यऽ। फसल यऽ, तोही फसल हेबे, हमरा तोही फसल हेबे। हमर नाम नहि लिअ। हमर नाम नहि लिअ, जे मनमे अबै छनि से भौजी कहि देलियै तऽ मुँह के खोलि एहिना अपन मुँह अपन आना लए कऽ दर्पण लए कऽ हम सबटा नहि नहि बुझि रहल छी, बुझै छियै सबटा बात। हमरा तरक्कीसँ आ हम जे आगूमे बढ़ै छियै ने तऽ कहुना एब लगा कऽ बदनाम कऽ दिए। हम जे गाममे चलै छियै लोग हमरा घंटी काका प्रणाम, घंटी काका प्रणाम। आ अहाँके पुतोहु कहलकै जोगी चलल बाजार तऽ कुत्ता लगल हजार। अहाँके पुतोहु जे एते जे घुमैया आ भेंट आ मुनकैत करैया प्यार मोहब्बती, आ लोग जे एते लड़ै छै से आँखि लोकके कथी मुनल छै ने कऽ एना कऽ देखैया लोक खोलि कऽ एना। हाँ तऽ देखते रह, पुतोहु। हाँ तऽ देखते रहबी। के छै महिला जनी जान? ए घंटी के पुतोहु छी, साक्षात अहाँ पुतोहु के बात चलै। हाँ तऽ तोरा सन से जे जनानी 10टा रहतै ने गाममे, 10टा की 1टा रहतै ने तऽ ककरो घर कहिना घृणा करे। एहन जोर से बजै छै ने, जोर से कनिए दिनमे कमजोर भए जायत, कमजोर भऽ जाइए। देख लियौ जोरा जोरा तऽ जेबै तऽ तोरा हम की करब? कहलकै जे अपना घर अपना पुतोह के सम्हार, पता लग जायत, लग जायत गन्हा गेल। आइ के बाद जे देख लेलियै हमरा मुँह मे लाठी हुराइत देब, हमरा मुँह मे लाठी हुराइत देब तऽ हम थुथना झाड़ि देब, तोरा थुथना झाड़ि देब। जब अहाँ नहि बुझबै भौ जाइ छै तऽ हमहूँ नहि बुझब देब। जाइ छै एहने भौ जाइ छै। लाठी ठुसबी तऽ तोरा एकै मुक्का फेक देबो तोरा मुँह पपिया। जा जा तऽ देखियै मौगी अंगना मे छै कि नहि, कि एखन निकलल छै। कहाँ गेल हे? हे कनिया की भेल? बाप रे, हम तऽ कहलियै फेर बुझाय घर छोड़ि के भागल छी। की हम बड़ भगौरी? आँय सौंसे गाँव से फालतू मौगी हमही छियै। फालतू छै तब ने दुनिया घिने ने छै। आइ कथी घिने ने छियै? तोरा से मुँह मे कथी कहलियै ने, कुत्ता से मुतवा देने छियै। तू अपना से के मुतवा ने कथी हम घिनेलियै? तोरा घर में जाके तौला कड़ाही में होथर के खा लिअ। चनिया हमरा तौला कड़ाही में वएह ने तू बजै छै किया चपरासल बात? चपरासल बात तू बजला किया? हैं हमर मन छै हम अपना से के विदेश भेजने रहबै, हम 4 गो से रखबै। तोरा कला करे फटे छौ मौगिया, तोरा कला फटे छै। हैं गे मखना से पर छियै, देखै छी चारो बगल से देखै छी दौड़ाबै छै, दौड़ा लगा के तैयो अपना से के राज किल्ला पर देखै छी राज नाम राज से के कहै छै। हां नाम तऽ सही के ने कहै छै, लेकिन मंगला के नाम दुनिया में चलै छै, सिया के नाम नहि चलै छै, बुझला? मंगला के नाम चलै छै तऽ कहै छै जे है नाम वाला वही ने बदनाम है। तोरा तऽ कुत्ता बिलाइ चिन्हबे नहि करै छौ तऽ तोहर नाम कतऽ से चल? कुत्ता बिलाइ के थूक नहि धऽ देबै, तोरा थूक धऽ देतौ, तोरा थूक धऽ देतौ, तू किया थूक देबही गे? तोरा थूक धऽ देतौ, तोरा थूक धऽ देतौ कुत्ता बिलाइ। हैं कहै छै नहि कोइ मिलै छै तब छै हमरा, आबै छै हमरा नहि कोइ घिनबै छै तऽ तू घिनबै छै, घिनबै घिनबै छै। आ गई कथी घिनबै छै? तोरा से के मुँह में करखा चूना लगा देलियै, तोरा ससुर के मुँह में करखा चूना लगा देलियै। हैं से के कथी घिनलियै? कथी घिनलियै? कथी नहीं हैं तोरे बाप के लगतो भाई के लगतो लड़ के लगतो जोर के लगतो सब के लगतो सबके केर खाला हाँ। छै ना बेसी बात रे हमरा अंगना से निकल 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 हमरा अंगना से। निकल धोचिया हमरा अंगना से हैं धोचिया कहीं तहीं नहीं जकरा मन है से धोचवा धोचनी आब हमरा अंगना से प्रसल हो ओहन के बेशरम रहै छै ओहन के बेशरम रहै छै ये तोहे बेशरम छै ये तोहे बेशरम छै ये तोहे निर्लज्जी छै ये तोहे बेशर्मी छै धोचिया तहीं नहीं मर जाते हम तोहे मर जा तोहे मर जा जन मर जा जन मर जा जन धोचिनिया के। धोचिनिया तहीं तोर सिया मर जाए तो डूब के तोर ससुर बंगक पोता मर जाए तो डूब के हम क्या मरम गे ये हम क्या मरम गे ये प्यार किया है प्यार करेंगे शान से जिया है शान से जिएंगे धोचिया तहीं सावन का महीना आया है घटा से पता नहीं आइ काल्हि लोकके कोन सा बीमारी धऽ लेलकै हन जे प्यारके तऽ दुश्मन बनल छै केकरो खुशी केकरो देखल नहि जाइ छै आँय देखत सब लगै छै कि पीछा पड़ि गेलै हन हमरा सबके ए हम ओहि सबसँ डराइ वाली छी डार्लिंग अरे के यहाँ के पीछा पड़ गेल हन देखियौ हमरा ने। सिवा कोई और अहाँके चाहैया की नहि तऽ भुटिया मौगी नहि यऽ हम्म उ मौगी ने अङ्गनामे आबि कऽ हमरा से खूब झगड़ा केलकै हन पता है बुझियौ उ बौनी तऽ हमरो रास्ता में भेटल छल अहूँके हमरो घेर के कहै छल कि एना एना बात जे छै ने तू घंटी बुढ़वा के अथी पुतोह से फसल छियै से हमरा कहै बुझियौ तै बारे तै बारे हमरा कहे कि जे हानि नहि होइ छै पोखरिमे कूदि कऽ जान दऽ दही ने बुझ आँय बुझियौ हम जे पोखरिमे कूदि कऽ जान दऽ देबै तऽ अहाँके डार्लिंग के बनत तऽ अहाँ जे जान दऽ देबै तऽ की हम जीते जी जिंदा रहबै हमहूँ जीते जी मरि जेबै देखियौ कहै छै ने जब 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 पड़े प्यार पर पहरा ई नहि कहै छै की कहै छै कहै छै जब जब प्यार पे पहरा हुआ है प्यार और भी गहरा गहरा हुआ है दो प्यार करने वालों को हो दो प्यार करने वालों को जब जब दुनिया तर पाएगी मोहब्बत बढ़ती जाएगी मोहब्बत बढ़ती जाएगी कुछ भी कर ले दुनिया की तऽ जते प्यार पर पहरा होइ छै ने ओते प्यार गहरा होइ छै बस हँ अहाँ और हम एक दूसरे के खाली साथ नहीं छोड़ियो बाद बाकी जते पावर लगबै के छै सबके लगाबै के हमरा केकरो से कोई फर्क नहीं पड़ै छै पता है गांव समाज ऊंच नीच जात पात एहि सबसे हमरा कोनो मतलब नहीं छै बुझलियै अरे प्यार करे वाला के किया फर्क पड़तै वही। हैं? प्यार करे वाला एक दूसरे के सिर्फ नजर में ही देखे छै जे हमरा दुनू के प्यार कते मजबूत छै हँ बस बाद बाकी दुनिया ओकरा देखेबे नहि करै छै हँ तें ने कहल गेलै हन जे प्यार करे वाला अल्लाह होइ छै हँ प्यारमे लोक डूबि जाइ छै ने कहली कि कुछो कहत ने तऽ ओकरा पर बात नहि मानब बस दुनू गोटा एक दूसरे से चाहैत रह प्यार मोहब्बत करैत रह की ठीक छै ओहि सब लए अहाँ टेंशन नहि लिअ हमेशा हम अहाँके साथ छी हाँ। और साथ देलहुँ हन और आगे भी हम अहाँके साथ रहब ठीक छै तऽ चलै छी फेर आब काल्हि भेंट करे की ठीक। बाय नैना झुका कएलहुँ दिल तर से यहाँ के खातिर कोन रोग लगा के गेलहुँ चेहरा ए, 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 छुपा ए, के- ए, जा, जा, जा। कनिया ई सब की भऽ रहल छै हम तेरा रटते रटते मैं भूल चुका हूँ अपना नाम बाप रे बाप जाइ छी शनिचरी भौजीसँ भेँट करै लए किएकि ओकरासँ हम नहि भेँट मुलाकात करै छी ने तऽ हमरा नीके नहि लागैत रहैए तऽ ओकरा घरमे कोइ होबो नहि होतै बुढ़बा गेल होतै चौक चौराहापर चाय पियै लए तऽ जाइ छी ओकरासँ खूब हाँ हाँ ही ही करबै एहि दुआरे कि ओकरा बिना हमरा कनिको मोने नहि लागैत रहैए जेना बुझाइ कि पता नहि भौजी हमरा किछो खिया देने है नून तून पढ़ाके खिया देने है कि ओकरा बिना कनिको मन नहि लगै है तऽ जाइ छी ओकरासँ आ भेँट मुलाकात करबै ओकरा घरमे ढुकि कऽ लोक बाहरामे जाइ छै हम घरेमे ओकरासँ मिलबै खूब प्यार मोहब्बत करबै सब काम तऽ कैये लेलियै झाड़ू लगा दै छियै तकर बाद जेबै मिलै बाप रे बाप कनियो लेट भऽ जाइ छै तते बसिया लागै छै तकर भौजी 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 अहाँ एतऽ आबि गेलियै हम अखन कहिते रहियै कि झाड़ि झाड़ि कऽ बाहर लै छियै झट आ तकर बाद जेतौ रहै से मिलै लए केहन बात कहै छी अहाँ तऽ जतऽ कहबै ततऽ हम मिलै लए चलि आयब अहाँसँ किएकि अहाँके बिना हम नहि ने रहि सकै छी से तऽ अहाँ साबित कऽ दै छियै जे हमरा बगैर अहाँ नहि रहि सकै छी तुरंत अहाँ फोन करै छियै आ 5 मिनट होइ छै तऽ जहाँ रहै छियै तहाँ खोजैत खोजैत पहुँच जाइ छियै कहली कि अहाँके ससुर नहि ने अङ्गनामे नो एहि दुआरे कि बुढ़बा देखैत रहै ने तऽ बड़ा कखुआ के दौगैत रहै है अपन हमेशा दुनू गोटा के नजर पर चढ़ीने रहै है की करबै बूढ़ सूढ़ छै ने सब अपना घरमे चाहै छै जे हमर बेटी पुतोह सुरक्षित रहै अच्छासँ रहै जानिते छियै लेकिन छोड़ू ने जब जहाँ पर जुआन जुआन आदमी रहै छै तहाँ बूढ़के वैल्यू दै छै सही बात कहै छी शुरू हो रही है प्रेम कहानी शुरू हो रही है प्रेम कहानी आग लगी है प्यास जगी है बरस है पानी शुरू हो रही है प्रेम कहानी शुरू हो रही नहीं शुरू भऽ गेल छै पता नहि अहाँ हमरा कथी खिया देलियन नहि खिया देलियन कनिको नहि मोन दिन लागैत रहे अहाँके हाँ अहाँके प्यार वाला टेबलेट खिया देने छी अच्छा कहीं प्यार के मिश्री घोल के तऽ नहि हमरा पिया देलियै हाँ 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 लागि तऽ रहल है ताहि दुआरे मन एकदम बेचैन रहै है मन छटपट छटपट करैत रहै कि कखनी जेबै भौजी से मिले लए अहाँ एहिना हमरा से प्यार करैत रहू सब दिन और मिले ला आबैत रहू हाँ आ लेकिन एहिना एगो मिलैत बात रह कहूँ? हाँ अहाँ हमरा छोड़ के बियाह नहि करि सकै छी अरे केहन बात करै छी सुनू ने हाँ, बोलू। आउ नहि धराउ ने देखियौ कुकरो अहाँके सीटी मारि रहल है यहाँ हमरा दिल में सीटी लागि रहल है और घर में कुकर में सीटी लागि रहल है दालि चढ़ेने छियै हाँ चेहरा छुपा कहिलहुँ नैना झुका कएलहुँ दिल तर से यहाँ के खातिर कोन रोग लगा के गेलहुँ चेहरा ए, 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 छुपा ए, क- ए, जा, जा, जा। कनिया ई सब की भऽ रहल छै बाबू ई सब अथी वाला में नाम लिखलिए हन ना कथी वाला में? प्रोग्राम में प्रोग्राम में रिहल से रिहल सेहल करै छलियै बाबूजी नौकरी ना छै मास्टरी वाला हाँ, हाँ, हाँ। की ओकरे प्रैक्टिस करै छलियै रिहल सेहल करै छलियै हाँ, ओहे में कहलिए बौआ के सिखा देला किया कि डांस सिखबै तब ने मास्टरनी बनबै तऽ त त त त थैया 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 वाला हाँ सिखेबै तबला बौआ। पर धिनता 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 हाँ, करतै ने हाँ, हाँ। उहे वाला पोज सिखाबै हाँ। छलियै काका हो सबटा बुझै छियौ बुझली ने एते टा ओहिना नहि बूढ़ ओहिना नहि भऽ गेलियै बौआ बुझली ने है कहलकै जे संगीत वाला मास्टर बनतै हाँ आँय? म्यूजिक टीचर बनतै हाँ आह हट रे। ड्रामा डिवीजन के बाबू ई रहै छथिन भरि दिन भैंस के सानी लगबै पर खेत में काज करे पर हिनकारा की पता जे दुनिया कहाँ से कहाँ गेले हन आँय? ऐ हे ई हमरा बुझै छथिन जे घर में हम रोटी ठकै छियै तऽ एतै तक छियै हाँ एकटा बात हमरा कहता कहथिन ने बाबूजी तऽ तोँ जे छै से ओ सुनलियै यऽ जे ओ संगीत वाला टीचर जे होइ छै ने हाँ। तऽ ओ पहिनेसँ सीखने रहै छै डिग्री तऽ तू डिग्री नेने छहक ए कॉलेज में एडमिशन करैने छियै आ म्यूजिक से ने छियै हाँ। तऽ ओहिमे अयतै म्यूजिक चाहे डांस अयतै चाहे गाना अयतै बजाना अयतै अरे तभिए छोड़ ना तू नहीं बुझबा कक्का बानर जाने गेलै आदि के स्वाद तू नहीं बुझबा कने चल ना भौजी अंदरे में कोर्स करा दै छी की ठीक छै चल आउ ना अंदरे बाबूजी देखथिन पढ़ाई घुरते डिस्टर्ब नहीं हाँ डिस्टर्ब नहीं करथिन एतऽ खड़ा नहीं, रहथिन आ चाहे दलान पर। हमरा बड़ा खुशी अछि हमरा बड्ड खुशी भऽ रहल अछि हाँ। आ कि कम से कम जे छै से हमरा घरमे ककरो मास्टरके नौकरी हेतै ओहोमे संगीत वाला मास्टर हाँ बौआ हाँ कहलियौ जे हे हमरा तऽ किछु दोसरे सोचि नेने छलियै हँ बुझलियै ने आ लेकिन तू यदि प्रैक्टिस बढ़िआँसँ करा देबही ए आलोम विलोम सब कुछ सिखाबै छी आ जेना जेना डाँड़ केना लचकै है केना उठै छै केना बैठै छै केना झुकै छै सब पोज एकरा बताबैत रहै छियै ओहि सबमे कोनो दिक्कत नहि नंबर वन पर जेबै नंबर वन पर कनि अहूठाम एकटा कऽ कऽ देखा दे नहि नहि भऽ गेलै भऽ गेलै अहूठाम एक देखियौ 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 काका जे छै ने रंग रसिया छै कन एकटा कऽ दिअ शुरू कऽ दिअ हाँ, कनि हमहूँ देखबै ने। अगर आसमां तक मेरे हाथ जाते त कदमों में तेरे सितारे बिछाते कहीं दूर परियों की नगरी में चलकर वहाँ पर एक आशियाना बनाते अगर आसमां तक मेरे हाथ जाते त कदमों में तेरे सितारे बिछाते आहा देखला काका हाँ। हे। पास भऽ जेबै ने हम सब कनिया जेना जेना मंगला कहै छ केलकै या तेना तेना तुम करिह हाँ बाबूजी एके बेर में पास कऽ दै हा इहे हमर डायरेक्टर छियै ना हाँ। आब अखन से जाइ अच्छा छियै हम। बौआ हाँ काका फीसो तोहर कोनो ए है फीस नहि लै छै नहि ओहि किसे से सबके काटि लै चिंता छै। नहि कर हमर पुतोह नौकरी करतै से बड़का खुशी हमरा और किछो हैत फीस उसको छोड़ लै छै बाबू। किसे से काज चलि जाइ छै किस नहि मतलब किस ककरा कहै छै किस नहि कहलखिन हाँ कहलखिन बुढ़वा नहि बुझै एखन किस माने हुए चुम्मा ओ की जाने गेलै ओ तऽ हम ने बुझै छियै माने ई कहलखिन जे 10-20 रुपैआ अगर दऽ देबो हाँ। खैनी तमाकू ला ओहो में काम चलि जेतै। हाँ अच्छा, 10 तै 20 सब- 30 हाँ। तै सबके नहि कोनो दिक्कत छै बौआ लेकिन हे हमरा घरमे नौकरी भऽ जेतै ने हमरा एकदम भऽ जेतै पक्का। कोनो बात कोनो बात सब दिन अइहा बौआ हाँ तऽ जाउ दुनू गोटा आराम करे अंदर में हाँ, चल। प्रैक्टिस करे हाँ, सिखा दे सिखा दे बाप रे बाप एहन एहन गाममे एहन एहन बात सब सुनि कऽ छक पड़ि जाइ छी दिमाग काकी कतऽ जाइ छलहुँ अहाँ की बजैत जाइ छी की बजबै कनिया हम तऽ देखै छियै ने गाममे हमरा तऽ हे ही नहि काम करैए दिमाग किछु ने कथी फुरैए देखलियै हँ ई घंटीके पुतोहु नहि छै हँ घंटी बुढ़बा हँ बुझलियै शनिचरी हँ मंगलामे फसल छै मंगलामे फसल छै आ डांस प्रोग्राम ओ नहि देखै छै ससुर घंटी जे हमर पुतोहु की कए रहल छै मतलब मंगला संगे फसल छै आ कहै छै कि हम डांस सीखै छियै ओकर टीन सीखै छियै एकरासँ ओ नहि बुझै छै बुझियौ मतलब घरमे जाकऽ डांस सिखतै घरमे अङ्गनामे बाहरमे सगठे बुढ़बा करत तब नहि पकड़ि लेने है आ बुढ़बाके अथी लगा देने छै चश्मा चकमनी हम सीखै छी से सब कहै छै ओ ओ नौकरी करै लए जेतै सीख के नौकरी की करतै चाकरी की करतै दोसरे नौकरी लोग नहि बुझै छै बुझियौ तऽ हैं? ससुर के आँखिमे धूल झोंकि देतै लेकिन गाँवो समाजके धूल झोंकि देतै ओहो बुझै छै खेलल छै घंटी बुढ़बा खेलल बड़ा खेलल ओ मंगला की कहै छै हँ एकरा हम सिखाबै छियै डांस गान सबटा सिखेबै ने तऽ एकरा जागीर हेतै सरकारी नौकरी से कहै छै तऽ बुढ़बो गम छै हमरा पुतोहके जागीर हैत नौकरी हैत आ नौकरी की हेतै पूरे गाममे बुझै छै गेन्हा गेल छै तू देखिए गाममे बुझै पंचैती आ हेतै बुढ़बा जान के करै छै कि अनजान छै सब हम तऽ अहाँ नहि दियर देखलियै। छी अच्छा कोइ बात नहि छै करै छै तऽ बड़ नीक करै छै लेकिन गाँव घरमे जे मुँह मारैत रहै छै हँ तऽ देखियौ ई कोनो बात के तुक भेलै जवाब भेलै ई गाम के ओ मामला घिनाष्ट छै घरमे ने घुसि कऽ गाम के घिनाष्ट भए रहल छै कि वएह ने कहै छै आ दोसर के घरे घरे झाँकै लए बुढ़वा जेतै हँ झाँकै लए जेतै लोक के कहतै कि तोहर बेटी एना केलकौ तोहर पुतोह ओ एना तऽ गमै छै ओकरा मंगला से कहै छै बुढ़बाके तोरा पुतोहके सिखाबै छियौ जागीर दिया देबो नौकरी दिया देबो हँ। पैसा वाला हैया धनिक हैया हैं से तऽ आब बुढ़वा के आत्मा जानतै जे की कऽ रहल छै नहि कऽ रहल छै जे अनजान छै कि जान के बुढ़ ओना करै छै आब तऽ हम अहाँ तऽ नहि देखे लए गेलियै लेकिन बुढ़वा मिलतै तऽ बुढ़वा के थुकिएबै बढ़िआँ से बुझलियै हम तऽ की की ने हँ कहब कहबै बुढ़वा के दोसरा घरमे बड़ा जाइ छै कन पंचैतिया बनै लए आ सब कुछ करै लए लीज काके नहि तऽ पति सब नहि तऽ बाप रे बाप हमर कनिया पुतहु नौकरी करतै तऽ हमरो घरमे एकटा हँ ओहूमे सङ्गीतवला मास्टर भऽ जेतै हमरा तऽ कहलियनि गोर लागै छियनि खूब खुश रह खूब खुश रह कोन नौकरी करथिन कनिया हँ हम नहि नौकरी करबै हमरा नौकरी हैत हमर पुतोहु जे छै ने हँ। मास्टरी वलामे नौकरी करतै ओहोमे बुझै छह ओ नाच करऽवला मास्टर नहि होइ छै हँ हँ बुझलियै हँ वएह नाच करे वाला हँ तऽ मास्टर ओकर प्रैक्टिस कऽ रहल छै घरमे बुझलहक घरमे हँ बड़ नीक काम करै छथिन आ तऽ ओ मंगला नहि छै मंगला हँ। हँ कहाँ दन ओ ओ ओकर कोर्स केने छै तऽ ओ मंगला आबै छै हमरा पुतोहुके सब दिन जे है प्रैक्टिस करा दै छै जे एके बेरमे पास भऽ जेतै देखलियै जे कनिया ओकरा डांस करैत मंगलाके हमरा तऽ कहलियै बाप रे बाप अते चिकन डांस तऽ जे छै से नटुओ सब जे स्टेज पर नहि करै छै स्टेज गाड़ि देथिन आ ओहि पर कहथिन दुनू के नाचै लए नहि नहि अखन स्टेज तेस्टेज नहि गाड़ब अखन कहलियै बौआ घरेमे जे छै ने हँ बड़ा सुन्दर खड़ी छलै तता दिना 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 ततक दिना ततक दिना ततक दिना बड़ हँ सुन्दर बड़ बढ़िआँ हँ ने। मन खुश बाप रे भऽ गेल। बाप। कनिया हे, तोहू भगवानसँ कहिह कि हमरा पुतोहके मास्टरीमे नौकरी भऽ जाय डांस वला। हँ। आब ते नहीं कोना भऽ जेता नौकरी डांस करे वाला जे नाक कान कटा जेतै, समझलखिन? नाक कान किया, गाम के जते धिया पुता सब छै। हँ, तोहू यदि सिखै ला चाहबह तऽ हमरा पुतोह से सीख चुप। सकै छ। खबरदार ई भाषा बोलथिन तऽ खबरदार। हम किया जब सिखै ला ई डांस? हमरा से नहीं है कि जे हम जे जाउ कन अनका से के लऽ के घर में घुस के। तऽ तोरा सए के डांस अबै छ? कनिया, कथी? हमरे पुतोह संगे तोहू फॉर्म भरि दहक, हमरा नहीं दुनू भरे के आदमी जरूरी। डांस। हम नहीं, हम डांस करे ला जाइ छी, ओन सिखे ला जाइ छी। हमर डांस हमर से घरे में सिखबै है, बुझलखिन ना? ओहन काम नहीं करे जाइ तो छी। नहीं करबह तऽ नहीं करह, हमर पुतोह तऽ करतै ना। तै दिना पता चलतन। उ डांस सीखै छै और नौकरी करै छै। ई रखै छै जे हमर पुतोह फसल छै मंगला के। हे हे, कहि देलियै। हाँ। हे, बाजैत बाजैत जे किछु बजल ना। सही हँ, बात छै। फसल छै हे। ठीके। तोरे जकाँ छै हमर पुतोह, फसल छै। आँय? हम तऽ- नहि, बुझि गेलियै, बुझि गेलियै। देखै ने छथिन 10 गो नहि नहि, हल्ला उठल छै ओने ओने। हल्ला उठल छै, अहिना ओने। हल्ला उठतै। हाँ। हल्ला उठतै। आब हमर पुतोह नौकरी करतै ने, से तोरा सबके करेज फाटि रहल छै, करेज फाटै हमरा छै। किया फटत? आँय? फटतै रही ने का एक दिन एक दिन ककड़ी जकाँ फटि के निकलि जेतै, समझलखिन? हमरा कहै ला चल। कथी ककड़ी जकाँ फटतै? कथी नहि नहि, फटतै? हमरा एकटा कह, कोनो नौकरीमे या कोनो चीजमे पहिने लोक प्रैक्टिस कऽ लै छै। अगर हमरा पुतोहके इच्छा छै जे हम डांसवला, हँ, कोर्स केने छी आ हम ओहिमे मास्टर बनी, तऽ तोरा सबके किया करेज फटै छ? कक्का, हमरा नहि आँय? फटै छै करेज, ताहि दुआरे हम कहि देलियै हँ, फेरसँ दोबारा नहि हमरा मुँह खोलाथि। ई जे डांस सीखै छै चाहे कोनो चीज सीखै छै तऽ लोक बाहरमे जाइ छै, बाहर प्रदेशमे जाइ छै ने, ओतऽ बोलाहट होइ छै तब होइ छै। आ ई घरमे घुसि कऽ दोसर आन मर्दाबाके लऽ कऽ एना करतै। बुझि ई गेलियै, घरमे बुझि भाषा गेलियै। तो सब चाहै छहक जे हमरा पुतोहके नौकरी नहि हइ। पगली बनावत रही रील हो, प्यार नहीं कैले बानी, देले बानी दिल हो। मंगला छी। की काकी, प्रणाम। खूब खुश रह। कहाँ रहै छा काकी गे? ए, कतऽ रहबै? भरि घर गाँव के बूढ़ दुआर। पुरान सब मरि गेल, एकटा तू ही तऽ छा गाँव में एकटा बुढ़िया जिंदा। हाँ। पता नहीं कौआ के हम- जी खेने छा, कहिया मरबा नहीं मरबा से। हाँ, हमे जी गेल छियै तोरा आरके खेला देखै लए। खेला देखे ला? हाँ, तोरा कहाँ आरके हमसब खेल खेला- पान देखै लए। खेला हम सब मदारी वाला छियै जे खेला करबै? अरे मंगला, हाँ, तू एना एना जे करै छी, घंटी पुतोह के जे तू डांस सिखाबै छी, हाँ। आ कहै छी नौकरी हेतै, जागीर हेतै। रे, हमरा आरके बूढ़ भेलियै, बच्चा सब बूढ़ भए गेलियै, बुझै नहि छियै रे ककरा डांस करबै छी आ कि शान्त करबै छी, हम जा नहि बुझै जा छियै। ई कोन बात भेलै जे कोर्स भेलै उ ड्रामा डिवीजन के नाच के कोर्स भेलै, उ म्यूजिक के। कहलकै बुझलिही? कि नानी टा से की ने केलू आ देह के ताला के थाहे ने भेटल। जा जा जा, देखी तोरा सबके दिमाग में ना ओनाहिते उल्टा पुल्टा बात सब चलैत रहै छौ, लेकिन हमरा दुनू में एहन कोनो बात नहि छै, बुझलिही? देर भाभी के रिश्ता छै, बस एहि के आगे कुछो नहि। देर भाभी? हाँ। रे, हमरा सिखबै लए बैठली रे? हमरे आरके जनमल आगूमे तेल कूड़ लगेला, कथी लए ते सिखबै छै हमरा आरके? जा जा गे, छक्का तोरा किया पंजा सिखेबौ देखबै गे? छै हमरा आँय? आरके? चुप। हम सबटा बात बुझै छियै, तोरा सबके जलन होइ छौ, हम ओकरा अंगना जाइ छियै, घंटी बुढ़ा के पुतोह से हाँ हाँ ही जानल करै नहि होइ छै, तू घिने के पूरे गाम गन्हा के राखि देने छै। छी। देखी देखी तोरा देखी आरके जे हम केला पूरा गांव के घिने देबै। डांस सिखेतै तब ओकरा नौकरी देतै, जागीर पैसा वाला। रे, खेल खेलै छी? देखै, एहिमे खेल खेला के कोन बात छै? कहलकै खेल खेलै छी गंगा मे, क्रिया खाइ छी जमुना मे। देख- हमरा नहि सिखा, हमरो आरके हे। बूढ़ छै, हमरो आरके सब बात बुझै छी। हाँ, तऽ बूढ़ छी तऽ हमहूँ जुआन छियै, बुझलियै? जुआन हमर छी किस्मत तऽ रहै छै। जुआन जकाँ रह ने। राजकुमार छै, कोनो हमरा बियाह शादी नहि होतै, हमरा बहू नहि हेतै? आँय, जे हम ओकरा पीछे लागल रहबै? खूब लगल छी तू, तोर खूब सबके सटियाल। सोच गलत छौ, बुझली ने? सोच हाँ गलत? तब की? गलत तोहर छौ। देखी देखी, हम किया गलत रहबै? कतऽ सब तोरा गलत नजर में आबै छौ? देखी तऽ, हम सबटा बात बुझै छी। हम जे पेड़ ओढ़ के चलै छियै ने जिस जात में, बाप रे, तोही टा तोरा तऽ जलन पिन्है ओढ़ै छ और भरि गाम के ककरो बेटा पिन्है ओढ़ै छ, तोही टा पिन्है ओढ़ै छ। हाँ गे, और कहाँ कोई और पेड़ छै? ने, और कोई न। तऽ और के कहाँ जाइ छी कहै लए? हमरा तू किया कहली? हमरा के कहली? बुढ़बा के कनि पुतोहु से ठीक से रह तऽ गौआ ठीक कए देतौ। देखै, हम साइड देतौ गौआ। हम कुछो नहि करै छियै जे गौआ हमरा ठीक कर हाँ। गौआ ठीक कर दे, हम नहि गौआ ठीक 10 लाठी होइ छै एक पात, सोहि देतौ। ए। हमरा से सब बात ओए तोरा जानै खिनौनमा सब नहि कर। डांस सिखबै छै आ नौकरी दिबै छै तऽ दोसरे नौकरी आबै छै, अपन आबै छै ओकरा पुतोहके नौकरी करै लए सटियाइ लए लाट सँ घिनौनमा नहि तऽ फँसि गेल छै घंटी के पुतोहमे, ई सौंसे गामके लोक कहै छै। अच्छा, जे ने से कऽ देबै मौगी के। बाप रे बाप, एकरा खातिर खातिर हम बदनाम होइ छै हमरा घर में कहे हमर घर वाला जे डांस सिखेला हाय कहाँ गेल है ए मारा बता बाप रे ई त नक्कल कटा देलकै हमरो सबके अथी करे है की भेल किया नचैत एलियै ने एके टांग पर नचबे ना तू सब कथी केने छ अपन घर में रूल के रूल बिगाड़ देला हनका घर हमर घर वाला कहे कर जे डांस सिखे ला जाला देखै छी घंटी बुढ़बा के पुतौ डांस सिखे छै कोमल शरीर लके इतना को जतो हम कत जब नाचेला आ हाय, हम नहीं नहीं। बुझे छै तू आ नाच घर के आ आ घर के हम साटा उठेने छी हां साटा उठेने छी हम नचे डांस करे साटा उठेने छी हां घर गांव के त बिगाड़ के छै बिगाड़ के हां आंगने आंगने जाइ छै मौगी मर्दावा के सिखबै ले मौगी मर्दावा के जाइ छै सिखबै ले जे हम एना एना कर छै तू एना एना कर हां है ना? तू कोन डांस सीखे छै से त हमरा सब के नहीं पता है ए, तू ओकरा संग भगला फंसल के? छै, मंगला जरे भगत ए, लबर लबर नहीं कर लबर लबर नहीं कर तू ही फसल छौ मंगला संगे तू ही फसल छौ मंगला संगे हम केकरा जरे फसल ले केकरा जरे फसल ले जाओ लबर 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 हमरा अंगना में घुस के जा जबरदस्ती ने बाजल कर बुढ़वा मन छै ना आंख में धूल झोंक दबा आ गांव समाज दूर के नहीं झेक दाबा तोरे सन के तोरे सन के छी हाँ, हम हाँ, फसल छी तू की करबो हाँ, फसल छी की करबो तू हां की की करबो सब तू? घर के मर्दा बताओ नहीं तेरे सब पाछे घर के मौगी डांस सीखे छै मर्दाबा। हाँ, नौकरी सीखो। करते हाँ, करबै करबै नौकरी करे जे अखनी सब फटै छै सबके केहन नौकरी अखनी सब करछे से फटै त छै लोक जानै नहि छै तोरा जान के हमर की जानै करत नहि जान छौ। के हमर की करत हां नौकरी करै जान के की करत कोई बजट हमरा लग कसुआ बजनहार के घर ने लोल पकड़ के चूर देबै सेहो कहि देलियै हाँ, लबर किया लबर कैला हन त शरम विचार नहि तोरा शरम तोरे ने शरम होइ विचार तोरे ने नहि शरम होइ छौ खेल हाँ, के नहि नहि छै। तोरे ने खेला शरम करी होइ छौ खेला केहन के नहि खेला करी भऽ गेल। खेला करी हमरा नहि ले के हमरा नहि तो ले के गे छोड़ि के। आँय? हो गई ससुर के अरे कहै हम छै, तऽ हम एहन सीखै छी। अरे हम तऽ एहन सीखै छै देखै छी हाँ। से के संगे संगे 10 गो छौरो आर आगू पाछू करतै तोरा किया नहि करै छौ गे तोरा किया नहि करै छौ हमरा गे सियाना कैलोरी सिया सही के छोड़ दे दोसर मर्दा वाला मुँह ना मारे। बरसे वाली मर्दा वाला मुँह बरसे मारे। वाली गे तोरा से हमर से देखै छी चिकने छै तोरा हाँ, से हमर से बे, चिकने छै चिकन छै, हाँ दोसरा के पुछा हाँ के गई दोसरा के गे हमरा में तऽ क्षमता छै जे हाँ, अपनो से के सम्हारै छै आ भर गांव के छोड़ा मुसा के हमहूँ सब सम्हारै देखै छियै। तोरे ना हमहूँ सब तोरे ना जे अपन सियाने सम्हरै छौ तऽ जाइ छौ ओहि मौगी लगन हाँ, हां देखलियै देखै हमरा छी से। ओहि मोटकी मौगी लग जाइ छौ से देखै ना हमरा देखै ना से तोरा हमरा से के से। ना हल्ला छौ तोहर ना हल्ला छौ से। तोहर ना हल्ला छौ हमर तऽ सिया छै हम मौगी भऽ कऽ नहि से ना छै बार मौगी भऽ कऽ कहै छै नहि ना अपने करबै। मने नहि कहै छै ना कहै ओकरा नहि थूक छै। दैए तऽ अपना तोरा थूक दै झाँपल छौ। छौ तोरा झाँपल छौ झाँपल छै तऽ हैं? कथी छै? तैं तऽ कहलियै जे सौंसे गाँव घिनायल छै थुका दुनू तऽ सियाबो गेल, के थुका तऽ सौंसे गाँव पूरा दुनू दुनिया। सियाबो के ससुर घिनायल एना एना कऽ कऽ ए, चलै किया नहि चलत हमर एना ससुर एना के चलै। किया चलत हमर एना ससुर एना के जे किया मौगी नहि मर्दावा चलत? बजतनि तकरा बीच हाँ। रोड पर खिचारि कऽ मिरचाइ गुड़ि कनि देबै दे, जे खिचारि। खिचारि कऽ हँ तब दे, कथी खिचारि। तब कथी गे तब कथी गे कही। अगे हम हमर हमर मन छै अगे हम ओहिना चलबै गे अगे ओहिना चलबै गे बाज नहि गे खेल रही एको बेर तऽ हमरा अङ्गना आबि कऽ बोल हन दिअ लागै छै बुझाइ छै आब हमरा धरऽ पड़तै लाठी सोटा जखनी अङ्गना घुसतै तखनी सरकार ए? हमरा पुतोहु नौकरी करतै हमर आ से लोकके करेज फाटऽ लगलै ये अरे घंटी मास्टरी बात छै। हेतै नौकरी करतै हाँ, रुपैआ बड़ी- कमेतै के आ, कोन सपना देखै छियै ये नौकरी जागीर में ककरा जा बजै छै ये नौकरी जागीर पैसा भौजी हाँ। एम्हर कतऽ हैं? अरे जाइ छलियै कोनो जाइ छियै अपन खेत पथार देखबै घुमै लए नहि हम हमर पुतोहु मास्टरी वलामे भरलकैए ने हूँ। हँ ओहूमे हम तऽ जनितो नहि छलियै बुझलियै ने तऽ बंगला आबऽ लगलै ओकरा प्रैक्टिस कराबऽ लगलै तखन बुझलियै कनिआँसँ पुछियै एते दिन तऽ नहि कहै ओकरा लाज होइ जे केना हम ससुरके कहबै हँ। जे हम डांसवला जे हइ से कोर्स केने छियै कोर्स केने छियै हँ तऽ नहि कहै एक दिन देखलियै ने तऽ हम तमसेलियै तब कहलकै जे बाबूजी एना एना बात छै मास्टरी वलामे ओ डांस वला सेहो निकललैए ए अहाँके पुतोहु कहैया हँ हँ तऽ ओहिमे भरने छियै आब तब एते हँ। खुशीमे छियै हँ तऽ कहलियै जे भरतै आ गामसँ एकोटा नहि छै हमरे टा पुतोहु अहींटा के पुतोहु हँ तऽ हमरे टा पुतोहु तऽ हमरे टा पुतोहुके नौकरी हेतै तऽ उएह डांसके प्रैक्टिस करै उएह कहलियै जे आ लोकसभ जरै छै लोकसभ जरै छै जरैया हँ तऽ जरलासँ कथी हेतै है नौकरी करतै तऽ आब 40-45 हजार रुपैआ भेटतै लाज शरम नहि एको रति लोग जरैया लोग तऽ गामसँ निकालत अहाँके पूरे गाम गन्हा गेल महका गेल ए, ब- बुझि गेल बस बस जे कर, बस कर। घंटी के पुतोह मंगला में फसल छै हे जे बजै छब भौजी कहै छै तऽ एकर मतलब कि तू माथ पर चढ़ि कऽ हमे नचबा बाउ कह बाउ कहै छी बाउ बाउ घंटी बाउ तऽ सिक्का पर चढ़ि गेलियै। सिक्का पर चढ़ि सिक्का गेलियै। पर हे कम से कम तो बूढ़ पुरान हमरे उम्र के हेबा अखनो तऽ तो नीक भाषा बाजऽ ने। अहाँ कनि अपन अङ्गनाके कनि घरके चेतू ने, पूरे गाम लोग एकदम गन गनाइए, अहीँके बात चलैए। हमर बात? हँ, घंटीके जे ने से करबै, 10 आदमी बैठा कऽ डांस सिखबै लए आबै छै। गामके रूल व्यवहार बिगाड़ि कऽ सत्यानाश कए देलियै, तहस नहस छोड़त नहि, देखियौ ने। यदि हम जे देख रहल छियै से कोनो खराब देख रहल छियै? आँय, अहाँ कते तऽ कहै सुन्दर- छियै जागीर हेतै नौकरी हेतै, जो जागीर आ नौकरी राखले छै, हम नहि बुझै छियै आर गौआ नहि बुझै। नहि नहि, हम कोनो चीज गलत देखबै तब ने। अबै छै आ हाथ पकड़ि के एना कऽ जे छै, हँ, एना एना कऽ एना हट, छोड़ू हमरा, रोड पर हमरा लोग देख जायत, हमरो गंदगी फैल जायत। हेना हेना देखबै छै पपिया सब, नहि तऽ एहने एहने काम सब करै छै गाम घरमे। आँय, काल्हि लोग देखतै, सिखतै कि नहि सिखतै? यदि ओ सिखबै नहि छै? नहि, सिखबै नहि यऽ, पुतोहुमे फँसल यऽ, डायरेक्ट के भए रहल यऽ। अहाँ पर वारन खटत, देखबै ने जेना गौआ बैठत ताहि दिन अहाँ एहन कहबै, या भौजी हमरा कहने रहए। एहि रोड पर ठाढ़ा भए कऽ अहाँके याद आबत एहि गपके, कनि चेत करू, ठीक कए देत गौआ लोक। जाइ छै भौजी से भेंट कऽ लै छी। भौजी, ये भौजी, भौजी ये। हाँ देवर जी। बुझियौ कहाँ रहै छै यहाँ? आँय, एगो बात पता यऽ? हमरा अहाँके बारेमे ने पूरा गाँवमे हल्ला भऽ गेल छै। ओ बुढ़िया ने रूप सुनैर, जेकर चालि छै छुछुनैर, से हमरा रास्तामे रोकि के आ की कहै रे मंगला, तू घंटी बुढ़बाके पुतोहके किया जाइ छी डांस सिखाबे, किया ओकरा अंगना घर जाइ छी, तऽ ओकरा से फँसल छी, एना करै छी, ओना करै छी, से सब बजैत रहै छै। ओतबी नहि, ओ भुटिया मौगी छै सेहो आयल रहे हमरा कहै लए। आ ओतबी ने कहलकै से कहलकै, बुझू तऽ लड़ि कऽ गेलै हन भरि मन हमरा से। ए कोई केतबो कुछ कहे ना भौजी, लेकिन अहाँ हमरा से अलग नहीं है, बुझलिए? कियाकि अहाँ के बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी। ई अहाँ सोचि केना लेलियै जे लोकके कहला पर हमरा अहाँके दूरी बनि जेतै? आँय यो, मरि जेबै मंजूर छै, लेकिन हमरा अहाँके साथ नहि छूटि सकै। सही बात कहै छी। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा। ए! हमको तुमसे ए! प्यार। हट हट। अच्छा, ई प्रैक्टिस भऽ रहल छै, प्रैक्टिस भऽ रहल छै। बाबूजी, की भऽ गेल? तू टीचर में भरबाक ना? हाँ। टीचर के कोर्स तऽ केने हेबाक? तऽ ओहि दिनसँ तऽ डांस सीखते छी। हाँ, तऽ सीखते छह तऽ हमरा कनि सर्टिफिकेट निकालि कऽ देखा दऽ तऽ। थ्योरी भऽ गेल है, प्रैक्टिकल ए! खाली सिखा रहल छै, प्रैक्टिकल। एम्हर। जा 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 जा। एम्हर। सबटा चीज बुझै छौ तोहर। आइ के बाद यदि तू हमरा घर में देख लेलियौ तोरा, बुझली ना, सबटा बुझै छियै। सौंसे गाममे हमरा थुथू भऽ रहल अछि, आँय, आ कि मंगला संगे तोहर पुतोहु फसल छ, आँय, आ तोरा आँखिमे, हँ, अरे कनिकबो लाज शरम नहि होइ छै? भाई, एहिमे लाज के कोन बात है? गांव घर के लोग सब ओनाहिते ने देखे चाहे, कोई जे आगे बढ़ल ने, तरक्की केलक ना, हमरा हमरा ने होइ छै। हमरा एहन तरक्की नहि। तू निकल अखन। से किया? तू निकल अखन। बाबूजी की, ए, आ, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। जा, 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 हे, हे। जा, एकरा नहीं मारियो, एकरा नहीं मारियो काका, एकरा नहीं मारियो, एकरा नहीं मारियो। भले अहाँ हमरा मारू, लेकिन एकरा नहीं मारू। ले बाबू, ले बाबू, एकरा नहीं, एकरा नहीं मारियो। बाबू, हट बा, एम्हर हट। हम एकरा बिना नहीं रह सकै छियै काका, कियाकि हम एक दूसरे से प्यार करै छियै, एक दूसरे के चाहै छियै। हो, अगर जाए नहीं, अगर लैला को भूल जाएंगे, मजनू को भूल जाएंगे, पर हम दो। देख देख देख, जा जा जा, ओ काका, एना किया घीचै छै? बाबूजी, तू निकल, तू निकल हमरा। जा जा जा। छोड़ देते ना, छोड़ तू देते। निकल हमरा एहिठाम से। काका, हम एकरा बिना नहीं रहबै, बुझलह? हमहूँ नहि रहि सकै छी। हाँ, कियाकि एक दूसरे से प्यार करै छियै ना। जब प्यार करै छी, आँय, तऽ एते दिनसँ जे छै बुढ़वा के आँखिमे अहाँ धूल किया झोकै छलियै? किया धूल झोकै छलियै? की जवाब देबै हम बुढ़वा बेटाके? बेटा के की जवाब देबै? कहबै कि दोसर से बियाह कऽ लेलकै? की कहि देबै जे तू एते दिन दे रवि घर छोड़ि छोड़ि के, तऽ कते दिन पड़ता खेती पर रहतै? कोई खेत जोते वाला चाही ना। अच्छा, कोई खेत जोतऽ वाला चाही? हाँ। आँय? आ हमर बेटा ककर खेत जोतै? ई सब करे के कोनो जरूरी नहीं। तू कहै छा ने नहीं आबे घर अंगना में, तऽ हम घर अंगना में नहीं एबै। हमरा भेंट करे के होतै तऽ गाछिया बिरछी में भेंट कऽ लेबै। जा, ई कोन बात बाजि गेलै? की नहि चाहै नहि बाबू तू की चाहै छ आँय? कनिकबो तोरा कनिकबो तोरा लाज शरम नहि छ आँय? ए हमर नाम अछि घंटीलाल पूरा गाम में लोग हमरा इज्जत करैया बाबू। के नहि हमरा दुसलक आँय? बाबू माफ कर देथिन आइ के बाद एहन गलती कहियो नहि हेतै दोबारा आइ के बाद छोड़ा नहि ने हेता तू ओकरा से नहि ने मिलबा कतौ नहि आ नहि तऽ हम बेटा के फोन करियै नहि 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 बाबू कहिए सब बात नहि कहते नहि कहते गोर लागै छनि बाबू घर में जा घर में जा हैं हमरा आँखि में धूल झोंकै छला हमरा आँखि में मामी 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 रे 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 मामी मामी रे मामी मामी नानी गांव जा रहे हैं मामी से मिलने जा रहे हैं नानी गांव जा रहे हैं मामी से मिलने जा रहे हैं रामपुर से आगे है श्यामपुर से पीछे है बीच में पड़ता है नहर का बताए बाबू हो का बताए भैया हो मामी के उठल है लहर अरे बाप रे बा कते दिन के बाद जाइ छै मामी से भेंट करे ला कियाकि मामी के बिना हमरा मन नहि लगै है मामा है बाहर आ मामी घर पर अकेले रहै है ताहि दुआरे जाइ छियै आ मामीसँ खूब हाँ हाँ ही करबै घरमे तऽ केओ छै नहि एकटा नाना छै बुढ़बा तू तऽ कोनो काम काजके नहि छै ताहि दुआरे मामीके जे है मामाके अकेलापन महसूस होइत होतै ताहि दुआरे जाइ छियै आ मामाके कमी हम पूरा कऽ देबै ओनाहितो मामीमे आधा होइ छै भगनाके ने ताहि दुआरे जाइ छियै खूब हँसी मजाक करबै मामीके साथे चलैत चलैत कहीं रास्ता तऽ नहि भटकि गेलियै नहि नहि ठीके रास्ता जा रहल है ठीके रास्ता जा रहल है हमर प्यार आबै छै हमर भगना आबै छै अही सा सज धज कछि तैयार ओ अपना गाँव से हमर भगना आबै छै नाचि लिअ नाचि लिअ नाचि लिअ बाप रे बाप सबके घरमे देखै छियै सबके बेटी पुतोहके देखै छियै लेकिन तोरा सन नहि देखलियै ककरो है कथी हम कऽ देलियै हन जे हमरा सन के नहि देखलखिन हन है कोन खुशीमे नाचै छ कोन खुशीमे नाचै छ कोन खुशीमे नहि नाचब आँय हमर भगना बहुत दिन के बाद जे आबि रहल यऽ ताहि के खुशीमे नाचि रहल छी मंगला आबै छै हँ बाबूजी हिनकरा नहि खुशी होइ छनि जे हिनकर नाति आबि रहल छै हमरा कथी खुशी हैत सबटा बात बुझै छियै सबटा है फोन केने छलक अबै लए ए फोन नहि करबै तऽ की नानी गाँव छै एतऽ तऽ जेतै कतौ आउ आ जग दुनियामे एगो हमर भैगना यऽ ओहोमे सरकारी जॉब करै वाला आ कते दिनके बाद छुट्टी होइत रहै छै तऽ बीच बीचमे अबैत रहै छथिन आ आ हिनकर नाना छथिन कि कथी छथिन अंगोरा पड़ल रहै छनि नातिके देखो नौकरी के नहि करै छै नौकरी करै लए नहि अबै छै ओ बुझलक ने कथी लए अबै छै सब बुझै छियै ओहिना बुझैत रहथिन बुझि कऽ कथी करथिन कथी करथिन आ बुझै छियै बुझै छियै देख कनिया एकेटा बात कहबै ई सब चालि चलन छोड़ि दहक बुझलक ने हैं? हमरा चालि में कथी छै कथी छै हमरा चालि में घुन लागल छै कि गरौआ लागल छै कि लकवा धइने छै हमरा चालि में छै कथी कथी छै हमरा चालि में हैं? एहन चिकन हमर चालि छै जब भैगना आबै छै तऽ आदर सत्कार करै छियै अपना भैगना लए दालि रे भात रे आलूके चोखा रे आलूके आलू कोबीके भुजिया रे ऊपरसँ तरुआ रे तीन रङ्गके तरि देलियै हन आ भरि मन खाय लए देबै ओतबी नहि अगर ओहिसँ हमर भैगना खुश नहि हेतै पटाक से मुर्गा दूगो कटवा के आनि कऽ देबै ओहो नहि चाही तऽ एगो बकरा कटवा देबै मामी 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 रे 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 मामी मामी रे मामी मामी रे हट हट कथी कथी आँय? मामी है हमर हम भेगरा छियै एकर कहाँ हटिए जा जा जा। जा ना ना गोर लगै छै तऽ देखबे ने केलियै जे नानो है कन बगल में कथी लए लियै रे आँय? कथी लए लियै मामी से भेंट करे ला लिए और कथी ला लिए हन ए बौआ हाँ मामी नानी गवेलियै हन ना नाना से मिलै ले हाँ कहलियै नाना बूढ़ पुरान है हाँ। कहीं मरि जेतै ताहि दुआरे जाइ छै भेंट कऽ लै अरे सरवा तू तऽ हरिया चढ़ेने रहै छै जे कखन नाना नाना मरि जाइ जा, जी ना, जा, एहन नाना मरि जाइ एहन नाना तऽ मरैये मे भलाई ओनाहितो बूढ़ पुरान भऽ गेल छै एखन ओ कते दिन जीबह कते दिन घर काज बारि के रखबह चलि जेबह तऽ नीक रहतै ने तब ने मामी से मिले में अच्छा रहतै रे एम्हर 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 जा जा एम्हर बाबू जाथिन दलान पर गाय भैंस के की कने भेल? बाल्टीन पानि नमा के बौआ हाँ नाना कहलियौ देख हमरा इज्जत प्रतिष्ठा अछि गाममे अबै छै तऽ 15 दिन पहिने आयल छली ने? हाँ। आँय, तऽ ई कथी लए दौड़ दौड़ कऽ अबै छै? आँय? हौ नाना, मामी अकेले रहै छै, मामाके कमी एकरा महसूस होइत होतै, ताहि दुआरे हम आबै छी ओकर पूरा करै लए, बुझलह? तऽ तू कथी पूरा करबी? आँय? तू कथी पूरा करबी? ओनाहितो मामीमे आधा होइ छै ने, तब ने भगना करतै बाधा। मामी, मामी को भेगना से प्यार हो गया, पहली नजर में इतबार हो गया, मामी ने हंसा, भेगना से फंसा, मिलने को दिल बेकरार हो गया, मामी को भेगना से प्यार हो गया। ए प्यार वाला, जा, जा। ओकरा घर वाला नहि छै, ओकरा घर वाला नहि छै। हाँ, तैयो हम भेगना देख छियै बौआ, ने। ई सब चालि चलन हमरा एकदम पसन्द नहि अछि, बुझली ना? तो यदि एना करबी तऽ हम छौड़ा के फोन कऽ कऽ कहबै। हाँ तऽ कहि दाना भेगना छियै। दलान पर जाके बैठथिन, बूढ़ सूढ़ छथिन, एक आँख में रहथिन, भगना दे। मामी हमसे हंस बोले बतियाबे के परी, आ दिल भेगनो संग तोहरा लगाबे के परी, दिल भेगनो संग तोहरा लगाबे के परी। ए मामी। हाँ, भेगना। जा, नाना के की भऽ गेलै? नाना, किया कनै छै अहाँ? की भेला? अंतिमे बेर छौ सरवा तोरा, बुझलीही? आइ के बाद एला ना, खाना ताना खा ले आ जते जल्दी हो एहिठाम से निकलि। नहि, हम नहि जेबै, 2 महीना रहबै रे, तऽ। रे, लोक सब दे सुनू ना। हाँ। बुढ़वा के बात में कथी आबै छै, चलू ना घर, रंग बिरंग के तरुआ आर बनेने छै। हे देखी। ई घंटी बुढ़वा के नाति की करे ले आबैत रहै छै दौड़ दौड़? कोन जरूरी आबै के? काकी। हाँ, कतऽ जाइ छी? जा छै कने, कहले देखै छियै कने खाना पीना बनेलियै हँ। हाँ। आ बकरी उकरी छै दूरा पर। कनिया। हाँ। एकटा बात कहत, हमरो आर के ने नाति छै, छै ने? हाँ तऽ छै ने। पढ़ै लिखै छै, कहियो खबर बेमार पड़ै छै, आबै छै, बड़े बहुत दिन पर एली नानीके देखै लए। अरे देखलऽ, सुनलऽ, खेलऽ पीलऽ, चलि गेल। जाइ छियौ नानी, किछो हेतौ तऽ फोन करिहऽ। एकटा मानि कऽ चल, एकटा हमरो रास्ता सबके पर भगना छै हैं? घरमे नहि छै। अच्छा ने? नाति छै, नाति जकाँ रहतै, भगना छै, भगना जकाँ एतै कि जहिना मन हेतै तहिना करतै? ओ घंटी बुढ़बाके नाति हाँ। मामीमे फँसल छै। मामीमे पढ़ै फँसल लिखै छै? लए सब छोड़ि देलकै, सब काम छोड़ि देलकै आ दौड़ दौड़ आबै छै मामी खातिर। ओ नानाके की अल्हुआ एतै देखै लए, मामी लए आबै छै। तऽ की करबै, समय ओहन चलल छै, करबै की हम अहाँ? बुझियौ मामी जे नहि भगना संगे फँसतै तऽ भगना फँसि जेतै आ दुनू से हाथ पहिले कहियौ। रोटी पकै छै ने। तब तऽ सएह बुझियौ। ओकरो पुतोह के छै, फोन करै छै, आउ ने, आउ ने, तब ने आबै छै। तऽ ओनाहिते चलि एतै? ओहिना एतै कहूँ। सबके घरमे नाच छै, भगना छै, मामी छै, नाना नानी छै, सब घरमे ने छै, तऽ कहाँ एना करै छै? लोग भगिन दान करै छै, छक्कन हो दिमाग छै, हैं? देखियौ काकी, ई सब भऽ गेलै कि घर बिगड़नाइ भऽ गेलै, गाँव घरके घिनेनाइ भऽ गेलै। भेलै कि नहि भेलै? भऽ गेलै ने। काल्हि हमरो नाति एतै, ओहि तरीकाके करतै, नीक लगतै? तऽ सीख जेतै ने, कहतै ओहि घरमे देखलियै एना करै छै मामी भगनामे, तऽ हमहूँ सब ओनाहिते करबै। बाप, एहि गाममे भगिनो रहै छै मामीके लए कऽ, रहलै कोनो महत्व? ई देखियौ काकी, बियाह शादी केना हेतै गाँव घरमे से पहिले कहथिन। सएह सोचल। देखतै, कहतै ओहि गाँवमे एना करै छै, ओना करै छै, एहन छै, ओहन छै, तऽ बियाह शादी केना हेतै? लोकके बेटा ओतना के पड़ल नहि। रहि जेतै। लोक सब कहै छै पकड़ि कऽ डांस करैत रहै छै, गाना गाबैत रहै छै। कनिया, हम तऽ सुनलियै ने, हमरा तऽ मन कहै छै रोज अपने कपार अपने फोड़ि ली। आओर लोकके की होइत हेतै गाममे? आँय? से ओकरा हानि होत तब ने। बेवकूफ घंटी सब बुढ़बा नहि केहन तऽ। छै से नहि देखै छियै? तहूमे पंचकिया। कनिया, भगिना भगिना के लोक दान करै छै। ए पपिया। शरम होतै ओहि बुढ़वा के। आ बुढ़वा के केहन लगै बुढ़वा छै? अथी छै, कनि कनिको पानि मे डूबि जेतै आ मरि जेतै। बुढ़वा डाँटतै, रे तू की कराबै छी? पढ़नाइ लिखनाइ छोड़ि कऽ तू एकटा की कराबै छी दौड़ दौड़? हम जहिया बेराम पड़बै, बोलेबो तऽ आबिह। नहि सुनते, ओ बूढ़ पुरान भेलै, ओकर बातो के नहि कोइ रखत होतै, वैल्यू करैत होतै थोड़े। जब दुनू के प्यार मोहब्बत चलै छै तऽ ई तऽ केतनो किछु करियौ तऽ छप्पर फाड़ि के भऽ जाइ छै, केतबो चोरे। कनिया देख। आब बाप रे, देखियौ। सब उठा लेलकै लोग, एक रत्ती कुछो नहि सोचै छै। बुढ़बा नहि भेटल हन? नहि भेटलै हमरा, भेटतै ने हमरा तेहन के लाज लगेबै ने। कहबै का बुढ़बा छै? तहूँ कहिह। ठीक छै। छोड़बै हम कहै लए, हम तऽ की की ने कहब। हैं? बुचिया के फोन कऽ के कहबै, गे बौआ, एना मे रिश्तेदारी खत्म भऽ जेतौ। कथी बाजैत बाजैत जाइ छै? कहाँ किछु, ओहिना आ देखै छियै हम बड़ी रेस में जाइ छियै बजैत रेसमे बजैत ओहिना जा रहल छियै तऽ बजबो नहि करू आँय? बजैत बजैत की बजै छियै नहि ओहिना किछो किछो बड़बड़ाइ छियै हँ आओर सब चीज ठीक अछि ने हँ आँय? सब चीज ठीक छै सब ठीक अछि हँ सब तऽ ठीक अछि आ सब दिन देखलहुँ हम अहाँके व्यवहार सब चीज चलन व्यवहार बोली भाषा घर द्वार बजनाइ भुकनाइ बहुत नीक देखै छलहुँ लेकिन आब गड़बड़ सुनै छी गड़बड़ सुनै छी हँ हे, कथी आब कथ- बूढ़मे एलियै नहि, तऽ नहि, आब कथी सुनियौ गड़बड़ आ देखियौ हे, या। कथी गड़बड़ देखै छियै कथी आँय? दऽ गड़बड़ नहि नहि करै जे मन भेल से बजने गेलहुँ आँय? हमे ओहिना बजै छियै हे ई बिना टिटही लगने से कतहु बिना कारण से कहूँ टिटही लगले है कतहु कारण छै तब टिटही लगले हैं मतलब बिना कारण के टिटही नहि टिटियाइ छै ए, बिना पादना कतहु नहि गेनहाइ छै लगमे पाइ दै छै तब ने भभकै छै देख भौजी छी गाम के भौजी अच्छा, कहै छियह तऽ भौजी जकाँ बात कयल भौजी कर जकाँ छलै। बुझल ना जेहन पहिने छलियै तेहन आब नहि रहल आबो कनि होश चेत करू बकरी खेलक खेत कथी हैं? भेलैया चेत करू। ओहिना धोती पहिरै छियै ओहिना कुर्ता पहिरै छियै तऽ कथी कुर्ता छै आब? पिन्है छियै ए तो कह की चाहै छै कह की चाहै छै ये कह नहि सकै छी मुँहमे आबैया लेकिन बोलऽ नहि सकै छी बुझलियै ने आ बोलत कनिए दिनमे मुनका लोग मुँह खोलत मुनका लोक मुँह खोलत। हाँ। देखी हे अते बुझौअल बात हमरा नहि कर बुझलियै एकटा हम बात कहू। एकदम से सादा सादी आदमी छी से तऽ कपड़ो छलियै सादा पहिने। पहिरै छी हम कहलहुँ ने पहिने अहाँ नीक छलियै लेकिन आब नहि रहलियै कतऽ केने रहल हे छी तऽ अहाँ? कथी एहन हम कऽ लेलियौ तोरा संगे हैं हट, हमरा तोरा की करब कनि अथी ठीकसँ बाजू कनि मुँहमे तमी हैं लगा तऽ कऽ बोलू कथी कथी हैं अहाँके नाति जे आबैए पढ़नाइ लिखनाइ सब छोड़ि देलक आ दौड़ कऽ जे मामी लग आबैए मामीसँ कोन लटगट है तऽ- कोन हे, सटगट हे, एकटा बात कह सब दिन पढ़िते रहतै छौड़ाके नौकरी भऽ गेलै तऽ कहियो काल को अबै छै नाना से भेंट करै लए नहि एतै नाना से माँ- भेंट करै लए आबै छै नाना से ओ तऽ मामी से आबैए मिलै लए सेट सेट ए, कऽ कहि देलियौ चुप। कहि देलियौ जे बदला से देखियौ, बदला गाम घर छियै गाम घर छियै एहन जोर से लोग नहीं बोलऽ दे जेहन बोल बोले छै नहीं तऽ आबो घर के हटि लिअ नहि नहि हमरा समेट लिअ भौजी एकटा चीज बता भौजी, हमरा भौजी। ओहिठाम यदि हमर भगिना छै बा हम ओहि- सुन लिए ने हमरा तऽ खून खौल देने या कपार नहीं, नहीं। ई गाम घर में की छै कहाँ भगिना कहाँ मामी नहि नहि भगिना यदि अबै छै तऽ एकर मतलब कि मामी संगे फंसले छै हमरा आर के नहि फंसले छै हमरा आर के नाति नहि छै हे कथी हमरा देखलियै आर के नाति कथी नहि आबै नहि देखलियै छै। कहि दे मामी से हौसी मजाक करेला मुड़ी गोतना रहै छै मामी के अगाड़ी में चारि बेर मामी बोलबै छै तऽ एक बेर कहै छै माय ये बाप केना या माय यार क ठीके छै जेतै मामी के लटकै लए लऽ कऽ हँ आ गाना फिल्म सटै लए चेत लिअ बुझि गेल यऽ गौआके लोग ठीक कए देत ए, जो ना ए, अपन ज्ञान काज है कर। गेल ए, या जो ना भागि अपन गेल। काज करना देखबै हमरा ना संतान हमर आगे पता तोरा करी। घर में जाइ छौ खाइ ला तोरा घर में जाइ छौ खाइ ला नहीं तऽ। आँय? पापी हेतौ मर हे गई सब नहीं हेतौ तोहर भेगना ओते ओते हठा कठा आ देखऽ हट्ठा में छी कट्ठा। कोन कहि दे हमरा नाति के आबै लए हमरा हमरा पुतोह नाति से के मजा आबै करे लए दुआर विश्राम कए दे ए, जो ना पढ़नाइ लिखनाइ अपना घर में पढ़नाइ छोड़ि कऽ आ लिखनाइ। दौड़ै छै मामी लए मामी से कोन लाट घाट कोन प्रेम चलू न मामी प्यार करब नदी नाव में आ दुनू गोटा बैसल रह पीपर के छाँव में पता यऽ मामी अहाँके बिना हमरा एको रत्ती मन नहि लगै छल दिन नहि लगै छल हम भागल भागल बुझियौ भागि गेलहुँ अहाँसँ भेंट करैके लेल अहाँके तऽ कहै छी कि जइबे नहि करू नाना तऽ ओहिना बूढ़ सूढ़ भेल तऽ ओहिना अपन बड़बड़ बड़बड़ और कुछो से कुछो करैत रहै छै बुढ़वा के हम वैल्यू दै छियै थोड़ी चाहि रह ने अच्छा हम लड़ै लए तैयार छी अहाँ रहू ने हम तऽ सोचै छी कि जब तक अहाँके मामा नहि अबैया ने तब तक अहाँ एतऽ रहू अरे उहे दुआरे तऽ मामी हम एली हन अहाँ तऽ हँ कि मामाके कमी अहाँके महसूस नहि हैत ओनाहितो कहै छै कि मामीमे आधा रहै छै अच्छा भेगनाके अधिकार रहै छै आधाके तऽ अहाँके आधा हिस्सा तऽ हम दैए दै छी अहाँके तऽ आब की चाही एनाहिते हम चाहै छी कि दुनू गोटाके प्यार मोहब्बत बनैत रहै मामी भेगनाके की बनले रहतै कहियो नहि टूटतै अहाँके बियाहो भऽ जेतै ने हँ तैयो ई प्यार जे छै हमरा दुनूके से कहियो नहि कम हेतै लेकिन नहि मामा चलि आयत तऽ कहिया हमरा भूलि जायब अच्छा हाँ। जेना कि लागै छै कि मामा संगे मे सामने मे कहियो अहाँ अयबे नहि करै छलियै अहाँके हम बोलेबे नहि करै छलियै अच्छा मुस्कान में यहाँ के जादू कोनो छुपल दिल भऽ गेलै दीवाना जहिया सा नैना लड़ल आ बाप रे बाप जा जा कक्का सुनबे करै छलियै लेकिन आइ आँखो से देख लेलियै जे दैया के दैया एते कहीं प्रेम भेल हँ ओहो नहि नहि अहाँके की मन जे जहिना अहाँ अपना ननैद के ननदोस के भगिना के भगिनी के साथ बढ़ना से झोंटै छियै ओहिना हमहूँ झोंटि तऽ दियै की तऽ ओकरा बजिया के से बना कऽ रखियै जा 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 ए जे बजली से बजली ठीके ने तोहरा कहै केहन छै। बात बजबो नहि करब काकी कोनो खराब नहि कहलकै जे देखलियै मामी भगना में प्यार भेलै हँ है? आ हम सुनबे केलियै आइ तऽ हम है? देखो से देख लेलियै आइ देख मामी है हम आर भगना छी हम एकर तऽ कथी आइ मामी देख भगना कऽ नहि होइ करबै छै। किया है आइ हमर भगना छी शरम नहि लागै की भगना छी? हाँ मामी ये जेना मन हेतै तेना रहब रहबै जलने वाले को जलने दो तीर निगाहों से चलने दो ठीके छै बढ़िया छै है, बढ़िआँ गाँव तऽ घर में बड नीक लोक कहैया जे मामी भगना में चिपकल रहै छै देखियौ एहि देखियौ गांव के लोक हमरा की कहै छै नहि कहै छै ओहिसँ फरक आर नहि पड़ै वाला हाँ, तऽ छै ओहि आदमी के नहि अहाँके पड़ै छै। हानि होइया तऽ अहाँ जाकऽ पोखरी में कूदि जाउ सही बात। हमरा इलाका नहि आयल जे बचन दै ले तोरा ने तऽ कोनो हम गलत करै छी कुकरम पर छै डूबि जा ए, चुप, खेल रही तहिना। लोक तऽ की चुप, खेल रही तहिना। ये मामी हमरा बुझा इहो मामी के मामा के याद आवे है हाँ। इहो तो हमरा मामीए लगते ना हाँ, मामी ये मामी ये छोटकी मामी ये भुटवी मामी ये भुटवी मामी छोटकी मामी जा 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 ये ठीक है कछ मंगला के बाजार खस जा जा ये जा हमरा भगना के तोरा बाजार खसला तऽ जाने से कऽ देबो अपना भगना के हमरा अंगना से। के रहिया हमरा में नहीं से कह दे है तऽ अहाँ मामीए छियै ना मामी छै त मुंह से बात करू ना मुँह से बात पकड़ के जा बात जा हमरा अंगना से हमरा अंगना से जा जा हमरा शरम अंगना से। विचार तऽ हमरा शरम करै तोरा बेसी शरम छै, तोरा बेसी शरम छै धोतिया तै नहि ए दबा हमरा अखनी खिचार के मिचाइ एनाहिते एने एने मौगी सब जे नहि देखल जाइ प्यार मोहब्बत लोक करै छै तऽ। से बात नहि होइ छै हाँ। अपना तऽ कोइ पुछबैया रहै नहि छै मौगी सब सही बात कहलियै। तनकर टाटी ओदार ओदार के देखलक की बुझलियै आ यार एकदम से नहि बर्दाश्त करता ओहिना जा के यार चिपै के चिपकाबै नहि तऽ की ओहिना करेज फटैत रहत ओहिना फटैत रहत मामी ये हमरा बुझाय अपना दुनू गोटा के बारे में पूरा गांव में हल्ला भऽ गेलै ताहि दुआरे घर पैस के आयल कहै लए ना कह दियौ ने हल्ला होय गुल्ला होय मरम होय पिटम होय जे भऽ जाय खुन्ना खुन्ना किया नहि भऽ जेतै हाँ अहाँ मामा के छोड़ऽ किया नहि पड़ि जेतै लेकिन अहाँके नहि छोड़ि सकै छी हम अच्छा हाँ। इहे बात पर चलू ना अंदर किया देखै लए बन ने हाँ आब कह ऐं? केहन आदमी हमरा कहलक जे पूरा गाममे जे है शोर मचा देतै सौँसे गाममे कहतै ऐं कि घण्टीके भेगना आयल छलैए ऐं, नाती आयल छलैए आ ओकरा देखै छियै एना एना काका आब इहो कहीं वएह बात नहि पूछे काका कहलनि गोर लागै छियै हाँ खूब खुश रह कहाँ गेल छलखिन हँ? कने बाध दिस गेल छलहुँ हँ ओ बाध हाँ, दिस की तों नीके छह ने हँ नीक तऽ छी हाँ लेकिन चल हिनका अंगना गेल छलियनि हँ हमरा अंगना तऽ अच्छा अच्छा हाँ आओर चिकन बात अहिना बड़ आबैत नीक, जाइत रह हाँ। हाँ घरमे जे छै से कोइ छै थोड़े एकटा नहि। पुतोहु छै अपन असगर रहै छै हाँ हँ देखलियै असगरे छलै हँ पुतहु एते नीकसँ छलै ने जे मत पूछथिन एते नीकसँ हँ है कथी बजै छ है कथी नहि बोलै छै नातिके जे दुइए दिन पर लऽ अबै छथिन अङ्गना घरमे बोला के गाँवमे लऽ आबै छथिन उएह मुँह मारै लए मामी संगे है जे मनमे अबै छै से बजने जाइ छ मन- देखी है काका, है मनमे हमर नाती छै है तऽ मामीसँ भेँट करै लए नहि एतै है के नहि कतऽ जाइ छै ककरासँ भेँट करै लए लोकके मना नहि छै लेकिन एना के चिपैक कऽ आ है गेलियै तऽ चिपकल है छलै दोनो चिपकल छलै इएह सब देखै लए जाइ छ इएह सब देखै लए जाइ छ इएह सब है देखै लए- अरे मामा मामी छै हाँ। मानि कऽ चल चिपकिए गेलै तऽ कथी भऽ गेलै हाँ, है दोसरा घरमे ओना जे देखथिन रहता तऽ कहतै जे हाथ पैर तोड़ के घर में बैठा दे घरमे तोड़ि काट के कऽ गाड़ है दे तेना करे नहि नहि चुगलखोरी करनाइ तोरा सबके नीक लगै छ चुगलखोरी करनाइ सुनबे करे छलै लेकिन आइ तऽ आँखि से देख सुनबे करै छी आँखि से देख लेलहुँ हँ छै तऽ आओर आओर किछो छै तऽ आँय? जाउ ने जा ने नीक जे छै, मोनमे अबै छै बढ़िआँ हँ बड़ नीक छै बड़ दोसरा नीक के छै हाथ से भगला दोसरा कि नहि के भगला हाथ अपना घरमे आब झाँकि कऽ बोलि देख के- आब अपना कनि घरमे बोलि के देखथिन आब बोलि के देखथिन आब बोलि कऽ देख कहै नहि छै मामी लेकिन भरि पेट खा लेली मोन भरि गेल लेकिन अहाँके हाथ से जे कनिको खाइ छियै ने तऽ जेना बुझाइ पेट एकदम भरि जाइ छै हम ओएह दुआरे अहाँके पसंद के सब चीज बनेने रही ओहोमे की मलपुआ बनेने रही ओ भी फूलल फूलल बड़ा नीक लगल लेकिन खाइमे एनाहिते जे हमरा बना के देबै खाइ लए तऽ बुझियौ हम कहियो नहि जायब एतऽ से सब दिन हम एते पर रहब। हम तऽ चाहै छी जे अहाँ एतऽ रहू और सब दिन हम रंग बिरंग के अहाँके बना बना कऽ खियाबैत रहब। हाँ, आर यहाँ पर है के? हाँ। एकटा मामी, एकटा भगना, आर कोई नहीं। आ एगो कबाब में हड्डी बने वाला ओ बुढ़वा। उ ओकर तऽ नामे नहि लिया, ओकरा तऽ ओकर नाम लै छै तऽ हमरा दिमाग में टेंशन भऽ जाइ है। हमरा अपने टेंशन भऽ जाइत रहैया। हाँ हाँ, टेंशन किया नहीं हेता तोरा? टेंशन किया नहीं हेता हैं? कहलकै कि एकटा मर्दबा बाहर के छै, एकटा मर्दबा एहिठाम कल खबर कल कहि देलियनि हन। सौंसे खबर गाम नहि में देलखिन। लोग हमरा चलऽ नहीं दिया। चलऽ नहि हैं? दिया। तऽ जाइ छथिन कथी लए गाम में घुमै लए? हन अपना दूरा दलान में रहथिन, अपन काज उदाम करथिन, से नहि होइ छै। ना ना, तोरा हमरा देख के जलन किया है? हम तोर नाइत छिया ने हैं? आ वो 2 गो ने 4 गो एगो नाइत छियै। हाँ। एकलौता हैं? लोक के नाना कहै छै बाबू रे रह जो। हाँ। एठन रह, एगो ई नाना यहाँ पहरा दैत रह पहरा। अगर हम दुनू गोटा घर में रहिए ना, हाँ। तऽ गेट पर देखैत रह जे कोई आबे तऽ अच्छा, नहीं है। गेट पर एहि दुआरे देखैत दुनू रह। गोटा के प्रेम बढ़ते, परिवार बढ़ते, संसार बढ़ते। नहीं। मामा के में कोनो जोड़ी नहीं एकटा छै। काज कर ने, छौड़ा के फोन कऽ दै छै, बौआ आबै, बौआ से हाथ धो ले। हाँ, आ एकरे संगे बियाह कऽ लेतौ। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत तो और खुशी की कोई बात। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। कमाल निकल। जा, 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 जा। निकल। कथी लए मारै छथिन? कथी लए मारै छियै? रे नाना तोरा कोरी फुटतो रे। इज्जत तोरा लखवा धर तो प्रतिष्ठा सार खतरे। नाना तोरा लखवा धर तो कोरी ए। फुटतो सार नाना बुढ़वा। गाम में लोग हमरा चलऽ नहीं दैया, गाम में लोग चलऽ नहीं दैया। ओ जे छै चुनमुनिया छोटकी ऐं, से भेटल छलै 1 लाख में, आयल छल अंगना में ऐं? अंगना तऽ आयल छलै तऽ गरिया के मौगिया के सरिया देलियै, लेकिन तैयो ओहि छुतहरिया के आदत नहि छुटलै। ओकरा तऽ भेटैतै ने तऽ मौगी के झोंट पकड़ि कऽ पोट निकालबै, तब ओकरा समझ देख में बौआ। अयतै। ओना नहि अयतै हमरा नहि घर तऽ में छै हमरा नहि जेना कि मोन जकाँ हेतै तेना रह रहू। बुझलही तऽ ना? नाइते जकाँ छियै ने? नहि जकाँ रहै छै रे। कथी नहि रहै छै? साला तू नहि जकाँ रहै छै, नहि जकाँ रहै छै तो। बाबूजी। नहि जकाँ रहै छै रे। कथी ला हमरा जहर खाइ ला मजबूर कऽ देने छै? तऽ खाइयो लेथिन ने, खाइयो लेथिन, जते जल्दी होतै तते जल्दी खा कऽ आ सुति रहथिन। मामी, हमरा देह हाथ दुखाए, चलू ने कनि तेल लगा दे, बढ़िया से मालिश कऽ दे। जरूरे लगा दे। हाँ। जरूरे लगा दे। कहि देलियै हन, अंगना में हुलुक बुलुक करे के कोशिश नहीं करथिन, नहीं तो हम भूल जेबै ने एक ना दिन ना कि तू हमर बथरने सासुर पर रह, घर में नहीं हाँ। आवा, खाना पीना तोरा बथरने पर पठा देबा की। चल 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 दुनू गोटा।